पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नवज्योति जगाने वाला है। नवज्योति जगाने वाला है, नवज्योति जगाने वाला है, जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही। ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। हरि दर्श कराने वाला है। ये सुख करणी ये दुख हरणी, ये सुख करनी ये दुख हरनी। मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल भव फंद को सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही। ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भाग पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि हरि बोल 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 हरि निताय गौर हरि बोल। श्री सदगुरुदेव भगवान की जय। हरि ओम। जगेन जगमय सन्ततिवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः ससन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ॐ श्रीवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्धि त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ॐ एष मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। ॐ श्रीशाङ्ग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधाकृष्णाभ्यां नमः। ॐ भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः। श्री बालकृष्णाय नमः। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे जय हो कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे, जय श्री राधे श्याम, राधे राधे, जय श्री राधे श्याम, राधे टोन बढ़ाओ, राधे जय श्री राधे श्याम, राधे इको का रेंज कम करो। राधे जय श्री राधे श्याम, राधे राधे। हरि ओम। ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। ओम ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दाल्भ्या रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता नमः। आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। स्वस्ति श्रीमन् महागणाधिपतये नमः। ओम भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। करारविंदेन पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तं बटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं शिरसा नमामि। उलंग सिंधु सलिलं सलीलं यः शोकवहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जलि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पानी। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। श्री राधा मेरी माँ तू है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में बारंबार प्रणाम। कैलका पापक दंड भेटबाक चाही कि नहीं? कैलका पापक दंड तऽ जे जे केने छी तोरा तऽ भेटतै अहाँके, से जे के लिए से मोने कहते। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय हो। गोविंद राधे राधे गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल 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 राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। प्रेम से कहो राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। भक्त वत्सल भगवान की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। श्री भागवत भगवान की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। अखिल गोवंश की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। जय जय श्री राधे श्याम जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरणालय भक्तवांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दया सिंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा गोविंद अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान का चरण कमल में कोटि सह दंडवत प्रणाम करे। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान का बारंबार वंदन करे। भागवत भगवान के चरण कमल में कोटि सह दंडवत प्रणाम। समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, मानव जीवन का परम धन भागवत कथा, श्री कृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव के पावन पुनीत अवसर पर मिथिलांचल के पावन भूमि टटवार गांव में बैस के सब गोटे बड़ा पवित्र पूर्वक परम विद्वान के परम सानिध्य में, समस्त विप्रगण के सानिध्य में ये दिव्य श्रीमद् भागवत कथा रस सिंधु में सब गोटे डुबकी लगा रहल छी। जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी के कृपा करुणा बरस रहल छै। बरसाने वाली के कृपा हमरा अहाँके ऊपर में भऽ रहल छै, जाहि के फलस्वरूप हमरा अहाँके ई प्राप्त भऽ रहल है। अन्यथा ई बड़ा दुर्लभ छै, सत्संग बड़ा दुर्लभ छै। सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरि एको बारा, निमिष दंड भरि एको बारा। निमिष, निमिष मने की होइ छै? सूर्य वंश में एकटा राजा भेलखिन जिनकर नाम भेलनि राजा निमि। इक्ष्वाकु जी महाराज के पुत्र भेलखिन निमि। एक बार उनका इच्छा भेलनि हम यज्ञ करी, तो गुरु वशिष्ठ जी महाराज से निवेदन केलखिन। वशिष्ठ जी कहलखिन सरकार हमरा देवराज इंद्र एहिठमा से बुलावा भेटल है, कनि हम हुनका से भेंट घाट कऽ के अबै छी तखन अहाँ करा देब। गाम पर एला तऽ देखलखिन समय विलम्ब भऽ गेलनि गुरुजी के। गुरुजी के अनुपस्थिति में गौतम ऋषि के मुख्य पौरोहित्य बना के यज्ञ के संपादन केलखिन। वशिष्ठ जी महाराज जखन एलै तऽ देखलखिन हमर हमरा बिना कहने हमर चेला यज्ञ कऽ लेलक, तऽ हुनका बड़ा क्रोध एलनि, श्राप दऽ देलखिन निमि के जे अहाँके देह छूटि जाय। राजा निमि के सेहो क्रोध एलनि, हमरा तऽ विलम्ब भेल तैं हम दोसर गुरुजी के बजेलहुँ। ओ श्राप दऽ देलखिन गुरुजी के, अहूँके देह छूटि जाय। तऽ वशिष्ठ जी महाराज तऽ परम ज्ञानी छथि, ब्रह्मा जी के पुत्र छथिन, द्वितीय ब्रह्मा कहल गेलनि। ओ जाके पुनः शरीर प्राप्त कऽ लेलथि, लेकिन निमि के प्राण छूटि गेलनि। ओहि यज्ञ में आयल देवता सबके दया लगलनि, ओ राजा निमि के प्राण देलखिन। राजा निमि के प्राण देलखिन तऽ कहलखिन राजा निमि आब हमरा ई दुनिया में जीवे के इच्छा नहीं है, ई दुनिया के हम बढ़िया जकाँ चिन्ह लेलियै, अब ई संसार के देखे के इच्छा नहीं भऽ रहल है, ताहि दुआरे हम आब जीवित नहीं रहब। स्वार्थ लाग करही सब प्रीति, सुर नर मुनिजन की यह रीति। अभी दुनिया के हम नहीं देखऽ चाहै छी। देवता सब वरदान देलखिन, हे निमि आइसँ आइसँ प्रत्येक मानव के आँखि पर में, प्रत्येक जीव के आँखि पर में अहाँके हम वास दऽ रहल छी, अहाँ अजर अमर रह। तऽ पहिले ई पलक खसै नहि छलै हँ, तऽ एहि पर मे निमी के वास छै एहि पलक पर, तैं पलक ऊपर नीचा होइ छै, लेकिन देवता सबके पलक नीचा नहि होइ छै। यदि देवता सामने में एता तऽ केना बुझबनि देवता छियै? तऽ जिनकर पलक नहि खसनि तऽ बुझबै देवता छियै। मंदिर में जाके देखियौ भगवान सबके पलक नीचा खसै छै, हम अहाँ बेसी काल ताकि नहि सकै छी, पलक खसि पड़त। तऽ ई जे पलक खसने भेलै एकरे नाम छियै निमिष। की नाम छियै? निमिष। तऽ निमिष दंड भरी एको बारा, अगर एको निमिष सत्संग प्राप्त भऽ गेल तऽ हमर अहाँके बेड़ा पार है। सत्संग के एतेक महत्व छै। सत्संग में भूलो चूक से पैर दऽ दै छै तऽ व्यक्ति के उद्धार होइ छै। शिव महापुराण में एकटा ब्राह्मण के कथा छनि, ओ ब्राह्मण सर्व कर्म सर्व कर्मारंभे विनियोग, सब कर्म कऽ लेने रहै। तो ब्राह्मण कोनो कर्म कुकर्म छूटल नहीं रहे, व्यापारी रहे। तो व्यापार करे लए गेलै तऽ अहाँके एक बेर कुंभ में, कुंभ में लोग सब अपन अपन ताल भास से जाइ छै, सबक अपन अपन रहै छै महाराज। केओ गेल महात्मा के दर्शन करे लए, केओ गंगा के दर्शन, केओ जमुना, केओ सरस्वती, केओ नागा बाबा के दर्शन करे के लेल, केओ कथा सुने के लेल, केओ ओतऽ चानने टीका लगबे के लेल। अच्छा अच्छा, सुरेश जी सब एला, जय हो। कार्तिक में 5 नवंबर से इनका एहिठमा भागवत छै घोघरडीहा में। सुरेश वर्णवाल जी बड़ा सात्विक विचारधारा के व्यक्ति छथि। हम सब गेल रही, बड़ा भाव रहे छनि, बड़ा दिव्य भाव रहे छनि। प्राय लाइव टेलीकास्ट के माध्यम से जतेक कथा होइ छै सुनै छथि। जरूर बैसियो, बिराजियो। तो ओ अहाँके व्यापारी कुंभ में गेलथि हँ, लेकिन हुनकर शरीर अस्वस्थ भऽ गेलै, बड़ा रोगग्रस्त भऽ गेला। छलथि महान पापी, लेकिन कुंभ में जाके ताहि जगह पर हुनका रोग धऽ लेलकनि शरीर में, जतऽ सत्संग होइत रहै, कथा होइत रहै। जेना भी घाट छै, आ ओ घाट लगमे हुनकर जे छै से शरीर खसि पड़लै। कईक दिन तक पड़ल रहलखिन ओतऽ ओ, कथा तऽ चलि रहल छै। ओ कथा जे सुनलखिन तऽ हुनका आत्मग्लानि भेलनि जे हमरा तऽ बड़ पैघ पापी छी हम, हमरा तऽ जीवनमे कहियो धर्म नहि कयल भेल। राधे राधे। ओ सुनैत जे हुनकर प्राण छुटलनि तऽ हुनका सदगति भऽ गेलनि। जीवन में कोनो भी नीक कर्म नहीं केने रहे, लेकिन मरे काल में हुनका कथा सुना गेलै। कथा के एते महत्व छै, सत्संग के एते महत्व छै। तैं गोस्वामी बा कहै छथिन, एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियाद, तुलसी संगति साधु की हरहि कोटि अपराध। एक घड़ी 24 मिनट, आधी घड़ी 12 मिनट, पुनि आद 6 मिनट। 6 मिनट अगर लोग समय दऽ देलकै तो 6 मिनट के कैल पुण्य हजारों जन्मक पाप के नष्ट कऽ सकैए। हजारों जन्मक कैल पुण्य यदि एको मिनट के लेल पापक दर्शन भऽ गेल तो हजारों जन्मक लऽ डऽ के डूबि सकैए। ताहि दुआरे गोस्वामी बाबा बड़ा सुंदर भाव लिखलखिन बालकांड में। बालकांड में ओ लिखै छथिन, आब देखियौ कैकई मैया सनक पवित्र आत्मा एहि जगत में के भऽ सकैए, जे राम जी के जननी छथिन, जिनका राम जी कौशल्या से बेसी आदर और सम्मान दै छथिन, ओ कैकई मैया। तऽ कैकई मैया किया भगवान के जंगल पठेथिन? ई सब तऽ लीला छियै हमरा अहाँके शिक्षा दै के लेल। जेना नाटक होइ छै रंगमंच पर मे, नाटक उठि गेलै, नाटकसँ समाजके शिक्षा भेटै छलै हँ। नाट काव्येषु नाटकम रम्यम तत्रम्या शकुंतला, कवि लिखलखिन काव्येषु नाटकम रम्यम, काव्यमे नाटक रमणीय होइए, कियाकि नाटकसँ लोकके शिक्षा भेटै छलै। लोग आब नाटक किया देखत? जाहिसँ शिक्षा भेटतै लोकके से काज नहि करत, जाहिसँ दुर्गुण हेतै लोकके ओहिमे लोक खूब मेहनत करैए, ओहिमे खूब तामझाम रहै छै। की कहैत रहियै, की प्रसंग रहे? बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल। एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध। सत्संग के तक महत्व देखियो और कुसंग की छै से देखियो। सत्संग मने हजारों जन्म से पाप करैत आबि रहल छी, एक क्षण के लेल तऽ उद्धार भऽ गेलहुँ, और हजारों जन्म से पुण्य करैत आबि रहल छी, एक क्षण के कुसंग बर्बाद कऽ दै छै। तऽ कैकई मैया राम जी के किया पठेथिन जंगल? बिना राम जी के इच्छा के राम जी के केओ बजा सकैया? अभी केओ भगा सकैया? होई हैं सोई जो राम रची राखा, को करी तर्क बढ़ावई साखा। पहले लिख देलखिन। तो राम जी के तो अवतारे भेल छनि रावण के विनाश करे के लेल, तो राम जी केना गति पर बैस जेथिन? ई समझबे नहीं छै। लेकिन शिक्षा के लेल सुनियो जे नाटक से शिक्षा भेटै छै, तेना लीला छै। कैकई महारानी के मोन मंथरा 5 मिनट में बदल देलकै। एते पढ़ल लिखल मंथरा कैकई महारानी, कैकई महारानी सामान्य नहीं छलखिन। कैकई महारानी सामान्य योद्धा नहीं रहती। देवासुर संग्राम में महाराज 1000 बाण मारलखिन राक्षस दशरथ जी महाराज के देह पर, कैकई एक तलवार से सबटा के खंड खंड कऽ देलखिन। एहन योद्धा रहत। एहन कैकई महारानी के 5 मिनट में ओ अहाँके सामान्य गावार मंथरा, ओकरा एको अक्षर के ज्ञान नहीं, आ से मंत्रा बुद्धि के बदलि देलकै। एकर अर्थ की छै जे कुसंग जे छै ने से सत्संग से जल्दी प्रभावकारी भऽ जाइ छै। ई एखन 7 दिन कथा सुनलियै, 7म दिन छी, तऽ जरूरी नहि छै कि सबटा बात अहाँके याद हैत। याद नहि हैत ओते, लेकिन रातिमे कोन गीत पर डांस भेल हेतै ओ यदि पूछि लियौ तऽ जरूर याद हेतै, जरूर याद हेतै। हमर बात कनि करगर होइ छै अहाँके, लेकिन जखन तेल गरम रहै छै तखने घाव घाव ठीक होइ छै। हँ, ठंडा तेल जे देबै तऽ घाव थोड़े ठीक हेतै, ओकरा गर्म करऽ पड़ै छै। हमर सबके काजे इएह छियै, व्यासपीठ के काजे छियै समाजके नीक शिक्षा देनाइ। आ ओहिके लेल अहाँके खराब लागत तऽ अहूँ अपना घर, नीक लागत तैयो हम अपना घर। हँ, कहीं कहीं महारानी के बुद्धि के बदलि देलकनि 5 मिनट में मंथरा, और हम हाथ भरि भरि राति वएह चीज देखै छियै तऽ हमर अहाँके बुद्धि कतेक खराब हैत से कहू। हमर अहाँके बुद्धि खराब नहि हेतै? पुनर्मुस्को भवा। 10,000 वर्षक कैल तपस्या विश्वामित्र जी महाराज के तपस्या भंग करे ले देवराज इंद्र किनका पठेलखिन? डांसर के पठेलखिन, विद्वान के थोड़े पठेलखिन, कोनो पंडित के थोड़े पठेलखिन, ककरा पठेलखिन? मेनका के पठेलखिन। मेनका के छथिन? स्वर्गक डांसर छथिन। नृत्य कऽ के, नाच देखा के, अश्लील दृश्य देखा के 10,000 वर्षक पूंजी के बर्बाद कऽ देलकनि एक दिन में मेनका। हमरा अहाँके तऽ पूंजियो नहि है, हमरा अहाँके तऽ किछु कयल धयल अछि नहि, हम विश्वामित्र सनक तऽ छिहो नहि, तऽ हमर अहाँके की गति हैत जे हम अहाँ भरि भरि राति देखबै तऽ हमरा की हैत से कहू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे सत्संग बड़ा दुर्लभ छै। भगवान के कृपा से समस्त गोपी सबके महारास के माध्यम से भगवान हृदय में धारण केलखिन सब गोटे के। इत्थम भगवतो गोप्य श्रुत्वा वाच सुपेशला जहुर विरहजम तापम तदंगोपचिताशिषः। गोपी सबके भगवान से जे वियोग भ गेल रहनि, भगवान जे छोड़ि के चलि गेल रहथिन, तऽ से जे शरीर में विरह के वेदना प्रकट भऽ गेल रहनि, आब जे भगवान के दर्शन भेलै ओ विरह वेदना समाप्त भऽ गेलै। भगवान सबके स्वीकार केलखिन बहि पसारि के, सभक हृदय बुझियौ मधुर भऽ गेलै, सभक हृदय पवित्र भऽ गेलै, सभक हृदय में आनंद के हिलकोर उठऽ लगलै, आनंद के लहर आबि गेलै महाराज। भगवान सबके सफल मनोरथ के सफल केलखिन। सुखदेव जी महाराज कहि रहल छथिन, सफल मनोरथ सब कह कीन्हा, सफल मनोरथ सब कह कीन्हा। सफल मनोरथ सब कह कीन्हा। सफल मनोरथ सब कह कीन्हा। परसी सबहि हरि बहु सुख दीन्हा। परसी सबहि हरि बहु बर दीन्हा। सफल मनोरथ सब कह कीन्हा। सफल मनोरथ सब कह कीन्हा। तेहि अवसर तीन मध्य कन्हाई। तेहि तेहि अवसर मन मध्य कहाई। मृदु मुस्कात प्रगट भे आई। मृदु मुस्कात प्रगट भय आई। तेहि अवसर तिन मध्य कन्हाई। तेहि अवसर तिन मध्य कन्हाई। मृदु मुस्कात प्रगट भे आई। मृदु मुस्कात प्रगट भय आई। तेहि अवसर तिन मध्य कन्हाई। तेहि तेहि अवसर तिन मध्य कहाई। मृदु मुस्कात प्रगट भे आई। मृदु मुस्कात प्रगट भय आई। सफल मनोरथ सब कह कीन्हा। सफल मनोरथ सब कह कीन्हा। परसी सबहि हरि बहु सुख दीन्हा। परसी सबहि हरि बहु सुख दीन्हा। भगवान सबके मनोरथ के सिद्ध कऽ देलखिन। तत्रारभत गोविंदो रास क्रीड़ा मनुव्रतैः। भगवान अपन रसमयी रास क्रीड़ा के प्रारंभ केलखिन। रास की छियै? भगवान के संग मिलन के ओ क्षण क्षण छियै, बेला छियै, जकर नाम रास छियै। रास मने सत्संग छियै। ओकरा नृत्य कहल गेलै हेँ। जेना झिझिया नृत्य होइ छै, कथक नृत्य होइ छै, तहिना रास नृत्य के अंग छियै, जाहिमे नृत्य के माध्यम से गोपी भगवान के रिझाबै छथिन, भगवान गोपी के स्वीकार केलखिन। लेकिन ई संसारक नाच नहि छियै, ई भक्ति के नृत्य छियै महाराज, जाहिमे देह के सुधि नहि। देखियौ, जीवन में भगवान के आबै के संकेत की छियै? भगवान के आबै के संकेत छियै जहां संसार से ऊपर उठि गेलै, संसार छूटि जायत अहाँके, अहाँके अपन बुद्धि छूटि जायत, अहाँके अपन देह गेह नेह के जे ज्ञान छै ओ समाप्त भऽ जायत। लोकके लगैत रहै छै ई बकलेल छै, एकर क्रिया तऽ देख रहल छी अलग भऽ गेलै। जेना गोपी सबके देखियौन, गोपी सब जाइ छथिन दालि बनबैके लेल, तऽ ओहिमे नून देबाक चाही तऽ चीनी दिया जाइ छै। ई बकलेल नहि छथिन ओ, लेकिन हुनकर बुद्धि भगवान लगमे छनि, ताहि दुआरे हुनकर सांसारिक क्रियाकलाप सबटा समाप्त भऽ गेलनि। नंद बाबा के एहिठमा देख लियौ, भगवान एलखिन है तऽ संसारक सुध बिसरि गेलखिन, तऽ जते घरक सम्पत्ति रहै तकरा लुटा देलखिन। भगवान भेटता तऽ संसार छूटि जायत, निश्चित छै। भगवान भेटला पर में संसार छूटि जाइ छै। हमरा अहाँके भगवान से तखने तक मतलब है जाबे तक ओ संसार में बसै नहि छै। संसारक एकोटा अंग छूटै छै तऽ लोग भगवान के त्याग कऽ दै छै। हमरा अहाँके परिवार में केओ भी व्यक्ति चलि जाइ छै तऽ भगवान के छोड़ि दै छियै ने? भगवान से मोन टूटि जाइए ने? भगवान इएह दुआरे मानव शरीर देलखिन है? व्यक्तिगत लाभ सोचियो अहाँ, संसारक लाभ के लेल हम भगवान के। द्रौपदी महारानी के 5 गो बेटा सामने में मरि गेलै और भगवान के भक्ति और बढ़ि गेलै। सुभद्रा जी के अपन बेटा अभिमन्यु मरि गेलखिन, सुभद्रा जी भगवान के छोड़लखिन? अर्जुन के कतेक कष्ट भेलै ने, अर्जुन के त्याग केलखिन? नहि त्याग केलखिन। पांचों पांडव के एतेक सामर्थ्य रहनि। आइ जे हमरा अहाँके यदि केओ घर से निकालि दिया, 10 वर्ष तू हमरा घर नहि आबि सकै छै, मुँह नहि देखबी, अहाँ घर से निकलि जो। तऽ हम अहाँ दिल्ली कलकत्तामे जाकऽ अपन व्यापार प्रारम्भ कऽ सकै छी, रहि सकै छी। नहि किछु हेतै तऽ फुचके बेच कऽ से कमा सकै छी ने यौ? की सुरेश जी, व्यापार तऽ कतहु से कऽ सकै छी, जेना के हेतै फुक्के बेच लेबै, झिली मुरही बेच कऽ जीवन यापन कऽ लेब। अगर हुनर अछि तऽ समोसे बेच कऽ, एहन एहन दोकान छै जकर समोसा एते विख्यात छै, दूर दूर से लोग खाय लए अबै छै। घोघडिया में ओ पान वाला नाम कहने रही, पान बेचै छथि ड्योर के, हुनकर पान ततेक कमाल के होइ छनि अहाँके जे हुनकर कटघारा में जेबै तऽ अहाँके लागत नहि 500 रुपया के सामान हिनका कटघारा में छै। आब शायद ओ लगे नहि करै छथि एखन, ड्योर के छथि, हमर मित्र के ससुर छथि। लेकिन चक्र सुदर्शन कहितियन तऽ पान के बना देते, त्रिशूल कहितियन पान के बना देते। अद्भुत कलाकारी हुनकर हाथ में। तऽ हुनकर देखै छी लाखों के व्यापार चलै छलनि अहाँके एकटा पानक दोकान से। यदि अहाँ में हुनर है तऽ अहाँ कतौ जीवन यापन कऽ सकै छी। लेकिन अहाँ सोचियौ, 12 वर्ष के वनवास भेटलनि पांडव के, तऽ वनवास छोड़ि कऽ ओ दोसर काज नहि केलखिन, स्वीकार केलखिन ओकरा। ओहो से बेसी विपत्ति एहि दुनिया में छै लोक के, जते पांचों पांडव के विपत्ति भेलनि जीवन में, एते विपत्ति हमरा अहाँके भऽ सकैए? हम अहाँ कोठा घर बना लै छी कि विपत्ति दुआरे ने, जे चार नहि छड़ायल हैत, एस्बेस्टस फूटि जेतै, गरम हेतै तैं कोठा। और जंगल में जाके कुटिया बना के पांचों पांडव रहलखिन 12 वर्ष तक। और जखन 13 वर्ष एलै तखन नौकरी केलथि विराट नरेश के एहिठमा। अहाँ सोचियौ, या तो भगवाने भेटता पूर्ण रूप से या दुनिये भेटत। ई दू चीज एक संगे नहीं भ सकैए। प्रेम गली अति साकरी जामे दोन समाय, प्रेम गली अति साकरी जामे दोन समाय। प्रेम गली एते पातर होइ छै, ओहिमे एक गोटे के जा पड़ै छै, दू गोटे नहि जा सकै। प्रेम गली छै वृंदावन में, साकड़ी गली छनि, साकड़ी खोर भगवान के कहल जाइ छनि। साकड़ी गली एहन छै ने जे ओहिमे अहाँ दू आदमी नहि जा सकै छी, अहाँ एक गोटे जा सकै छी। मने कहे के तात्पर्य दूटा काज एक संगे नहीं हैत, या तो दुनिये लिअ या भगवाने लिअ। ई 50-50 नहीं काज चलि सकै है। हम दुनियो को पकड़ने छी, भगवानों को पकड़ने छी, ई एक संगे नहीं भऽ सकै है। प्रेम गली अति साकरी जामे दोन समाय, जब मैं था तब हरि नहीं, जब हरि है मैं ना। जावे तक अपना अपन अभिमान है, वस्तु का अभिमान है, संसारक वस्तु का ज्ञान है, ताबे तक भगवान ने, जखन भगवान तखन संसारक ज्ञान ने, समाप्त, खत्म। संसारक संबंध छूट जाए, मीराबाई के सब छूट गए। यदि अहाँ पूर्ण रूप से ईमानदारी से केओ व्यक्ति भगवान के भजन करऽ लागे तो ओकरा अपन घरक लोग तमाम लोग ओकरा बांटि देते, भतबरी कऽ लेते ओकरा से, कहते कोनो काजक नहीं छै। अहाँ कऽ के देखियौ ने, ट्राई कऽ के देखियौ ने। अहाँ 5 दिन ठानि दियौ जे हम केवल झोरी माला पकड़ि कऽ किछु नहि करबो, अहाँके घर से भगा देत लोग, रिजेक्ट कऽ देत महाराज। वाल्मीकि जी अपना पत्नी से जाके पूछलखिन जे हम जे पाप करै छी से पार्टनरशिप बन, हमर पार्टनर छी, लाइफ पार्टनर। कहलखिन लाइफ पार्टनर छी लेकिन पाप के पार्टनर नहीं छी हम। पत्नी से मन टूटि गेलै। माय से जाके पूछलखिन, माय ओ कहलखिन हम अहाँके जन्म देलहुँ, अहाँके पाप किया भोग करब। पिता से जाके पूछलखिन, ओ से कहलखिन एतऽ तक कि जकरा जन्म देलखिन बेटा के तो कहलखिन हम अहाँ कहने रही जन्म देले, हम तऽ नहि कहने रही अहाँके जन्म देले। तऽ जखन अहाँ जन्म देली तऽ पालन पोषण अहाँ करू, अहाँके सुख भोग करब कि अहाँके पाप भोग करब? हम कहै छी अहाँके पाप करै लए जाइ लए। संसार से मन टूटि गेलनि वाल्मीकि जी के। उल्टा नाम जपत जग जाना, उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। वाल्मीकि भय ब्रह्म समाना। वाल्मीकि भय ब्रह्म समाना। वाल्मीकि भय ब्रह्म समाना। उल्टा नाम जपत जग जाना। उल्टा नाम जपत जग जाना। वाल्मीकि भय ब्रह्म समाना। वाल्मीकि भय ब्रह्म समाना। उल्टा नाम जपत जग जाना। संसार से मोन टूटलनि, तखने मोन से भगवानक नाम लेल भेलनि और तखने भगवानक नाम फायदा केलकनि। महर्षि वाल्मीकि जी आदि कवि भऽ गेला, रामायण के निर्माता भऽ गेला। हमरा अहाँके किया नहि फायदा कऽ रहल है? कियाकि हम अहाँ संसार में डूबल छी। सब दिन के गंगा स्नान करबै हम, ठीक छै? आ गंगा स्नान कऽ के एबै गाम पर मे, आ गाम पर मे खत्ता मे से एक डोल पानि निकालि के देह पर ढारि लेबै, कभी गंगा स्नान कऽ के एलहुँ, हेतै सम्भव? गंगा स्नान कऽ के एबै आ देह मे पूरा मैल लगा लेबै, गंदगी लगा लेबै, कहबै गंगा स्नान तऽ केनहिए रहियै। तऽ भगवान के भजन तऽ केलियै, लेकिन पाप ओहिसँ बेसी कऽ लेलियै ओहि दिन से। हरेक दिन कऽ रहल छी आ कहबै हम तऽ खूब सीताराम करै छी, हम तऽ खूब भगवान के नाम राधे राधे करै छी, हम तऽ खूब कथा सुनै छी, लेकिन ओहिसँ बेसी गलत काज कऽ लै छी। ओ केना फायदा करतै से हमरा कहू? करतै फायदा? दवाइ के लिए एकटा गोली एते टा के, डायबिटीज के एतनी टा के तऽ गोली होइ छै, आ रसगुल्ला खेलिए यो यो, फायदा करतै? केना फायदा करतै? उदाहरण के लेल कहि रहल छी हम, किनको इंडिकेट नहि, उदाहरण के लेल कहि रहल छी। दवाइ तऽ एतनी टा के छै भाइ, शरीर एते टा के, तऽ जते औषधि नहि तकर 10 गुना बेसी तऽ ओहि दिन कुपथ कऽ लेलियै अहाँ, तऽ फेर रोग केना समाप्त हेतै से हमरा कहू। तो भोग रोग सम भूषण भारू, रामचरित मानस में देलखिन है, भोग जे छियै से रोगक गहना छियै। जाबे भोग पर कंट्रोल नहीं हेतै ताबे रोग पर कंट्रोल नहीं हेतै। तैं डॉक्टर, आयुर्वेद के जे डॉक्टर होइ छथिन ओ असली डॉक्टर होइ छथिन। अंग्रेजी डॉक्टर के असली डॉक्टर नहीं कहल गेलै। ई तऽ दै छै दवा, दवा के दवा, रोग के दवा। और आयुर्वेद के डॉक्टर वो सबसे पहले अहाँके परहेज बुझेता। होम्योपैथ में जाइयो, पहले अहाँके नियम कानून बुझाता, अहाँके की नहि करबाक चाही, ई नहि खायब, एना नहि चलब, एना नहि चलब, एना नहि चलब। ओहिमे टाइम लगै छै, लेकिन जड़ि से धरा के लोटा बेटर जकाँ रोग के भुजबी भुजबी केलक। हमरा अहाँके धीर नहि है, धैर्य धीरज नहि है, कियाकि हमरा अहाँके बुखार भेल, तुरंत डोलो खेलहुँ, जल्दी से रोग समाप्त हुए। तऽ जे वास्तविक हितैषी होइ छथिन ने, ओ अहाँके नियम कानून बुझेता, ओ अहाँ कहता एहि रास्ता से नहीं चलू। लेकिन जे नीक सोचै छै जकरा लेल ओ बात खराब लगै छै। किया सोचते लोग भाई? अहाँके खराब लगे तऽ नहि कहब। तऽ ताहि दुआरे आयुर्वेद डॉक्टरके कमी भऽ गेलै। आब अहाँ देखियौ, एतेक रास डॉक्टर छथिन, एतेक दवाइ छै। दरभंगामे रहै छी हम, दरभंगामे जे जाम छै ने से अहाँके सबटा हॉस्पिटल, सबटा डॉक्टरके क्लिनिक छै रोडक कातेमे, अहाँके जाके देखियौ। अच्छा, एतेक डॉक्टर साहब बढ़ि गेलखिन हेँ, एते मेडिकल स्टोर बढ़ि गेलै हेँ, एते टेस्ट सेंटर बढ़ि गेलै हेँ, तखन रोग किया नहि समाप्त भऽ रहल छै? रोग तऽ खत्म भऽ जेबाक चाही ने। आयुर्वेद कहै छै हम निर्मूल करब रोग के, और अंग्रेजी डॉक्टर कहत सब दिन बीपी के गोली खाय पड़त अहाँके, सब दिन डायबिटीज के गोली खाय पड़त अहाँके। तऽ तखन रोग समाप्त भेलै कहाँ से कहू? डॉक्टर बढ़ल जा रहल छथिन, दवाइ सेहो एक से एक महाराज सब दिन कहै छै रिसर्चे भऽ रहल छै, लाखों करोड़ों रुपया साइंटिस्ट के ऊपर में हमसब खर्च कऽ रहल छी, भारत सरकार के खर्च छै, तऽ निर्मूल कहाँ भऽ रहल छै रोग? लेकिन आयुर्वेद, आयुर्वेद अखनो आयुर्वेद छै महाराज, जड़ि से ओकरा खत्म करै छै। तऽ सम्पूर्ण विश्वके तस्कर सब जे छै ने अहाँके सबटाके षड्यंत्र चलि रहल छै। ओकरा कहै छै डब्ल्यू एच ओ, लेकिन डब्ल्यू एच ओ नहि छै, ओ राक्षस सब छियै। पूरा दुनिया चलि रहल छै। अहाँके गायके दूध मना करत बच्चाके, आ कोन दूध देतै? तो डिब्बा वाला दूध देतै जाहिमे केमिकल छै, ओ दूध अहाँके दऽ रहल। ओ बच्चा कहियो स्वस्थ नहि रहतै जीवनमे, कहियो स्वस्थ रहतै? और धीरे धीरे ओकरा कष्ट हेतै, नाना तरहक सुइया पड़ऽ लगै छै गर्भेसँ। पहिले कतऽ सुइया पड़ै छलै? बलवान लोक होइ छलखिन, आइ अहाँके बच्चेसँ रोगग्रस्त छै लोक। तऽ ई सब सबटा षड्यंत्र छियै, विदेशके नीति छियै। केमिकल वाला अहाँके अनाज खुआयल जाय, तखन अहाँ बीमार पड़बै, तखन फेर अहाँ दवाइ करब। ओहिसँ हॉस्पिटल जेहन नमहर नमहर हॉस्पिटल जे बनै छै, करोड़क करोड़ हॉस्पिटलमे खर्च होइ छै, करोड़क करोड़ टेस्ट सेंटर मशीन बनै छै, ओहिना हेतै? कतऽसँ भरपाई हेतै? मरल मुर्दा के 5-5 दिन तक वेंटिलेटर पर राखल जाइ छै महाराज, और आ कहल जात अहाँके जे पेशेंट चल रहे हैं, हम प्रयास कर रहे हैं। आ जखन बढ़िया से देखते पाइ चूसल भऽ गेल, तहन कहत जे हम नहीं बचा सके, आपने लेट कर दिया। ई षड्यंत्र छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की। जतऽ एक बूंद खून के जांच होइ छै, अहाँ जांच सेंटर पर चलि जाउ, एक बूंद खून रक्त यदि स्लाइड पर देतै तऽ ओहिसँ ओकर जांच भऽ जाइ छै जे अहाँके बीपी कतेक है, अहाँके शुगर कतेक है, अहाँके देहमे कोलेस्ट्रॉल कते बढ़ल है, हेमोग्लोबिन कते कम या बेसी है, यूरिक एसिड कते कम बेसी है। लेकिन लेल जेतै एते खून, कते खून लेल जेतै? हरेक चीज के व्यापार छै, हरेक चीज के व्यापार छै। एहिसँ कम लै छै खून? हँ, आ तहन कहत कि जे जायब तऽ कनि अनारक जूस पी लेब। ओहि तऽ सबटा तो निकालिए लेलक, अनारक जूस पी ले। एहि जगत में लोग भगवान बुझलखिन डॉक्टर के, लेकिन वो सब राक्षस बन के बैसल छै सबटा, और सामान्य गरीब जनता के खून चूस रहल छै। बहुत कम एहन होइ छथिन व्यक्ति जिनका समाजक व्यक्ति से प्रेम के भाव रहै छै। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। ताहि दुआरे आयुर्वेदिक जे दवाई छै ओकरा अपनाउ, आयुर्वेदिक तत्व पर चलू, जड़ी बूटी पर चलू, अखनो स्वस्थ रहब बढ़िया जकाँ। पत परहेज कऽ के रहू। डॉक्टर अहाँ कहियो मना नहि करत, ओ कहत सब चीज खाइत रहू, सब चीज खाइत रहू, तखन ने दवाई ओकर बिकेतै यौ, नहि तऽ दवाई बिकेतै के? ओ जे बड़का दवाई के सेंटर रखने छै, ततऽ जे 500 रुपया के दवाई देतै ओ, ताहिसँ भऽ जेतै कल्याण। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो भगवान सबके मनोरथ के पूर्ण केलखिन है रास मंडल के माध्यम से। जे कि ओहि रास के कथा के सुनै छथि, हुनका हृदय के समस्त रोग समाप्त भऽ जाइ छै। विक्रीडितम ब्रजवधूभिरिदम च विष्णु श्रद्धान्वितो न शृणुयादत वर्णयेद्य। जे कि ओहि कथा के सुनै छथि अथवा वर्णन करै छथि, हुनका भगवान के चरण कमल में प्रेम भऽ जाइ छै। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, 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 जय जय राधा रमन प्यारो राधा रमन। हरि बोल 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 हरि बोल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। समस्त गोपी सब जखन अपना गाम पर एलखिन हन तो भगवान के दर्शन जिनका भऽ जेतनि ओ अलौकिक भऽ जेतै ने, सामान्य तऽ रहते नहि, अनमोल भऽ जेतै ओ। तऽ अनमोल वस्तु के देख के जे आनंद होइ छै, तहिना ब्रजवासी के अपन बेटी के देख के, अपन पत्नी के देख के आनंद भेलनि। ककरो ई नहीं लगले जे कतऽ भरि राति रहे, ककरो ई नहीं लगले महाराज, लगले जेना साक्षात भगवान के दर्शन कऽ रहल छी। कियाकि जे नयन से भगवान के स्वरूप के दर्शन कऽ के आयल रहे, ओ तऽ बसल रहे आँखि में। ओहि गोपी सबके देख के सबके मन गदगद भऽ गेलै महाराज, जे हमर कते भाग्य है जे हमर घर के परिवार भगवान के भक्त एते पैघ भक्त है। माघ मास एलै महाराज, फागुन मास, महाशिवरात्रि के अवसर पर में नंद बाबा के इच्छा भेलनि जे हम रुद्राभिषेक करी। आस्तिक सनातन धर्म के अवलंब के व्यक्ति के ई प्रयास करबाक चाही जे साल में कम से कम एक बेर रुद्राभिषेक जरूर करब। रुद्राभिषेक में बहुत पुण्य प्राप्त होइ छै महाराज, बहुत बल छै। अष्टाध्यायी, रुद्राष्टाध्यायी के माध्यम से, वेद मंत्र के माध्यम से अलग अलग मनोरथ के लेल अलग अलग वस्तु से भगवान का अभिषेक कयल जाइ छै। पुत्र प्राप्ति के कामना है तो दूध लग अभिषेक करू। यदि अहाँ के रोग सता रहल है, बुखार रोग इत्यादि, जो जल लग महादेव के अभिषेक करू। शत्रु सता रहल है तो तेल लग। धन प्राप्ति कर चाहे छी तो इक्षु रसैण कुसियारक रस से करू। अनेक प्रकार के वस्तु के प्राप्ति के कामना से महादेव के। आ जलधारा शिवो प्रिय, भोला बाबा के तो जल के धारा बड़ प्रिय छै। झीर झीर उनका देह पर जे पड़ैत रहे छनि, उनका बड़ा नीक लगे छै। तो महादेव के अभिषेक अवश्य करी। नहीं सामर्थ्य रहे तो अपने से महादेव बना के पूजा करी, नहीं तो मंदिर में जाकर पूजा करी, लेकिन महादेव के अर्चन पूजन अवश्य करबाक चाही। समस्त कामना के पूर्ति करे वाला देवता महादेव छै। नंद बाबा जखन गेलथि पूजा करे के लेल, अभिषेक करे के लेल, एकटा जंगल में अंबिका वन में महादेव रहथिन। बड़ा प्रेम से अभिषेक कलथि सब गोटे। रात्रि में जखन शयन केलखिन सब गोटे, ओते सुति रहलै, एकटा अजगर आबि कऽ नंद बाबे के धऽ लेलकै। ओ अजगर पकड़ि लेलकै। नंद बाबा के लगलनि जे शायद जाड़क महीना छै, ठंडा ठंडा फागुन मास में ठंडा लगे छै, लगे ब्रजवासी के दया लगले है, कियो हमरा कंबल ओढ़ा रहल है। ओकर जे मुंह गरम गरम रहे, सो जना जना धेने जाए ऊपर तक तो नंद बाबा के नीक लागे। लेकिन जखन डांर से ऊपर धेलकनि तखन नंद बाबा के बुझलनि अजगर पकड़ लेने। आब ओ चिचियलखिन भगवान के नाम लऽ के, कृष्ण कृष्ण रक्षा करू। कि महाराज जा कि भगवान एलखिन, पकड़लखिन तो ओकर उद्धार भऽ गेलै। छुबिते देरिये रूप बदलि गेलै महाराज। ओ देवता रहथिन, श्राप लागल रहे, भगवान के पैर पर खसि पड़लखिन। भगवान कहलखिन अहाँ से की अपराध भऽ गेल रहे जे अहाँ अजगर बनि गेलहुँ? तो कहलखिन हम ऋषि मुनि महात्मा के खूब मजाक करै छलियै, खोजबै छलियनि ब्राह्मण सबके। ओहि खोजबै कारण एकटा ब्राह्मण श्राप दऽ देलथि, हम विद्याधर छी। भगवान कहलखिन विद्या पढ़ कर तो फिरे औरन को अपमान, नारायण विद्या नहीं ताही अविद्या जान। ओ विद्या नहीं भेलै जे दोसर के बेवकूफ बनेबियै, ओ ज्ञान नहीं भेलै जे दोसर के अहाँ अपमान करिए। ज्ञान ओकर छी जे लोक के बटियो। ज्ञानाय दानाय च रक्षणाय। यदि अहाँके ज्ञान भेल तऽ बांटू, धन भेल तऽ दान करू, आ सामर्थ्य है तऽ रक्षा करियौ। एहि तरह भगवान उपदेश कऽ के विदा केलखिन। एक दिन भगवान बलराम भैया के संग बंसी बट पर विहार करैत रहैत गोपी संगे एकटा शंखचूड़ नामक राक्षस आबि गेलनि और 10टा गोपी के बंदी बना के लऽ के भागि गेलनि, हरण कऽ लेलखिन गोपी के। अब गोपी सब कहीं कहीं के भगवान को पुकार केलखिन, रक्षा करू रक्षा करू। भगवान दौड़ के जाके मुष्टिका प्रहार केलखिन, शंखचूड़ के वध भऽ गेलै। शंखचूड़ के मौते लिखल रहनि भगवान के हाथ से। आ बलशाली केहन रहे? कंस सनक बलशाली, ओकरा सनक वीर योद्धा दुनिया में नहीं रहे। भगवान ओकरा मारि के ओकर माथा में जे मणि रहे आनि के बलराम जी के देलखिन। प्रसाद माता जी ओतऽ स्टैंड पर राखि दियौ, आराम से बैसू। ई पर चढ़ब तऽ पैर तैर पिछड़ि जायत, चढ़े वाला नहीं बढ़िया छै। हाँ, स्लिप तिलिप कह जायब तो दिक्कत है। प्रेम से कहियो राधे राधे। भगवान एहि तरह शंखचूड़ के उद्धार केलखिन। एक दिन भगवान गैया चरावे लगल एकटा अरिष्टासुर नामक राक्षस आबि गेलनि, बरद बनि के भगवान पर में आक्रमण केलकै। भगवान ओकर सिंह तोड़ि के ओकर उद्धार कऽ देलखिन। आब एक दिन ग्वाल बाल के इच्छा भेलनि जे कन्हैया जी लला, हमर सबके इच्छा है जे चोरा नुकी खेलैतो है, लुका छुपी, लेकिन खलाओ। तो सब गोटे चोरा नुकी खेलाय लगलै। तो दू पार्टी बनलै महाराज, एकटा दू पार्टी होइ छै ने, दू दल। तो जे दल हारे वाला रहे ओहि दल में एकटा व्योमासुर नामक राक्षस ग्वाल बाल बनि के नुका के आबि गेल। आ सब बेर वएह पकड़ा जाइ छलै धप्पा। सब बेर एक आदमी बनै छै ने, एक आदमी नुक पहिले मुड़ी उम्हर केलक, 10 आदमी गेल नुकायल। आब ओकर काज छै तकनाइ, जे पहिले पकड़ा जेतै वएह चोर भेल। तो सब बेर वएह जे छै से चोर बनि जाइ छलै। आ चोर के की रहै सजा, तऽ पीठ पर ग्वाल बाल चढ़ि जाइ छलखिन, 1 किलोमीटर तक ओकरा पीठ पर मे जाय पड़ै छलै, अमुक स्थान तक जाय पड़ै छलै लऽ के। तो व्योमासुर मैं दानव के बेटा, ओ की करै छलै, चोर बनि जाइ छलै, ग्वाल बाल के पीठ पर चढ़ा के एकटा गुफा में जाके नुका के बंद कऽ दै छलै। जखन बलराम जी के लऽ के जाय लगलै तो बलराम जी महाराज भगवान के, तो भगवान एके मुक्का प्रहार से व्योमासुर के चारू नाल चित्त कऽ देलखिन, ओते मारल गेल ओ। आब तकले तऽ कतौ ग्वाल बाल नहि भेटलखिन, ग्वाल बाल तऽ गुफा में अचेत छथि। भगवान देखलखिन एक मुक्का के प्रहार से गुफा के फोड़ि के भगवान सब ग्वाल बाल के बाहर अनलथि। आब एकटा केसी नाम के राक्षस एलनि घोड़ा बनि के, भगवान ओकरो उद्धार केलथि। जखन कंस महाराज के सबटा राक्षस मारल गेलनि तऽ कंस बड़ा चिंतित रहे, एना हाथ देने सिंहासन पर बैसल, की करिए माथा पकड़। देवर्षि नारद जी आबि गेलखिन, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। देवर्षि नारद बाबा के आगमन भेलनि। कंस महाराज बड़ा स्वागत केलखिन। कंस रहनि मुड़ी लटकल। नारद जी पुछलखिन की बात छै चेला, मोन लटकल देख रहल छी, मोन के उदास किया केने छी? अहाँ सनक वीर योद्धा आ तखन एना मोन लटकेने? बाबा, आकाशवाणी भेलै जे हमर काल एहि धरा एहि ब्रजमंडल में आबि गेलखिन हँ। ओहि काल के मारै के लेल हम अपन समस्त सेना के प्रयोग कऽ लेलहुँ, लेकिन सबटा सेना जे गेल से वापस मुँहो नहि देखलियै ओकर सबके, जे मुखन केहन छै। जाइत तऽ देखलियै लेकिन आबैत नहि देखलियै। तऽ कतऽ पठेलियै? तऽ नंदगांव, वृंदावन, यमुना जी के तट पर गोवर्धन, लेकिन वापस नहि एलै। तऽ कहलखिन जखन अहाँ बुझि गेलियै जे नंदगाम अथवा वृंदावन से हमर दूत वापस नहि आयल, एकर मतलब काल अहाँके वृंदावन में, ई तऽ निश्चित भऽ गेलै। हाँ सरकार, किया नहि अपने चलि जाइ छी? जखन अहाँ बुझै छियै काल ओतै है तखन किया नहि जाइ छी अपने? तऽ बाबा हमरा तऽ श्राप पड़ल छै, हम वृंदावन नहि जा सकै छी। कंस महाराज के श्राप छै, शांडिल मुनि श्राप देने छथिन, यदि वृंदावन प्रवेश करब तऽ अहाँके माथा 1000 टुकड़ा में फाटि जायत। तैं सोचियौ अहाँ जे एतेक दूत के पठेलखिन लेकिन कहियो वृंदावन अपने नहि गेलखिन कंस महाराज। आ मथुरा से वृंदावन के दूरी कतेक छै? बहुत कम दूरी छै महाराज, 1 घंटा के रास्ता छै, सएह ने छै? ओहिसँ बेसी नहि हेतै, कमे हेतै। नारद जी कहलखिन तऽ एकटा काज करू, तखन काले के बजा लिअ, जे अहाँके काल छियै से पता है के काल छियै। अहाँके जे बहिनो बसदेव जी छथि, हुनके दूटा पुत्र राम और कृष्ण, ई अहाँके काल छियै। हे कंस महाराज, बार बार बुद्धि नहीं देबाक चाही व्यक्ति के, मंगनी में ज्ञान नहीं देबाक चाही, ई अंतिम ज्ञान दऽ रहल छी अहाँके। अहाँके काल कृष्ण छियै, बलराम जी छियै। तऽ अक्रूर जी महाराज के पत्र दऽ के पठाओ और शिव धनुष के पूजा कराओ, भोला बाबा के यज्ञ करू, भैरव यज्ञ, और भैरव यज्ञ के बहाने नंद बाबा के निमंत्रण दियो ते बेटा करता हो। और जखने अक्रूर जी जतीन तो अक्रूर जी संबंध में कक्का छथिन किनकर, रामकृष्ण के, ओ निश्चित रूप से दुनू गोटे आबि जेतथि। और जखने एता तो मारि देबनि, एता तो मारे में अहाँके दिक्कत नहीं हैत। अहाँ लगमे तो बड़का बड़का पहलवान सब छथि, कुबलिया पीड़ हाथी है, पांचों पहलवान के दोहरा देबै तऽ में तो मारल जेता। और अहाँ अपने वीर योद्धा तो छियै, अगर मान लिअ कुबलिया पीड़ हाथी मरिए गेल, मान लिअ पांचों पहलवान मरिए गेल, तो अहाँ तो अपने बलवान छियै। ई युक्ति दऽ देलखिन नारद बाबा। अक्रूर जी महाराज के पत्र देल गेलनि। अक्रूरो पीचताम रात्रिम मधुपुरिया महामति उषित्वा रथमास्थाय प्रययो नंद गोकुलम। गोकुल मने की होइ छै? जतऽ गैया सबके निवास स्थान छै ओकरे नाम छै गोकुल। कुल मने परिवार, कुल मने स्थान। तऽ जतऽ गैया सब रहै छथिन वएह गोकुल छी। तऽ छथिन तऽ वृंदावन में, लेकिन ओतऽ कहै नंद गोकुलम, जतऽ नंद बाबा के गोष्ठ छनि, नंद बाबा के परिवार छनि, ओहि वृंदावन धाम के यात्रा केलथि। विदा भेलखिन अक्रूर जी। अक्रूर जी मोने मोन सोचै छथिन जे हमर कोन एहन पुण्य जे आइ एहि नयन से हम श्याम सुंदर कन्हैया के दर्शन करब। मम एतद् दुर्लभम मन्या उत्तम श्लोक दर्शनम विषयात्मनो यथा ब्रह्म कीर्तनम शूद्र जन्मनः। जना पतित व्यक्ति के वेद दुर्लभ छथि, पतित व्यक्ति के संस्कार दुर्लभ छै, पथभ्रष्ट व्यक्ति के कथा कीर्तन दुर्लभ छै, ओकरा नहि प्राप्त भऽ सकैए। जे पथभ्रष्ट व्यक्ति छै तकरा ई चीज प्राप्त नहि हेतै महाराज। लेकिन जे व्यक्ति विवेकी पुरुष छथि, जिनका पर भगवान के अनुग्रह छनि, हुनका लेल सुलभ छै। अक्रूर जी महाराज सोचै छथिन हम सब दिन तऽ कंसे लगमे रहै छी, तऽ हम तऽ पापी के संग रहै छी, तऽ हमहूँ तऽ पापिए छी, हमरा केना एते पुण्य भगवान दऽ देलथि जे आइ हम एहि नयन से श्याम सुंदर कन्हैया के दर्शन करब। किम मया तप्तम भद्रम किम मया चरितम भद्रम किम तप्तम परमम तपः किम वात्याप्यर्हते दत्तम यद्रक्ष्याम्यद्य केशव। हम कोन तपस्या केने रही, कोन एहन आचरण केने रही, कोन एहन संस्कार हमरा में, कोन एहन हम दान केने रही, ऐ श्याम सुंदर कन्हैया के हमरा दर्शन है। तऽ फेर भेलनि जे नहि, हमर तऽ अपन किछु नहि कयल है, भगवाने एतेक कृपालु छथिन जे हमरा पर शायद कृपा कऽ देलथि। कृपा की न होती जो आदत तुम्हारी तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। भगवाने कृपा करै छथिन। देखियौ, भगवान परमात्मा छथिन और हम आत्मा छी। एहि संसार रूपी वृक्ष पर दूटा पक्षी बैसल छै। एकटा पक्षी के नाम छै आत्मा, दोसर पक्षी के नाम छै परमात्मा। आत्मा परमात्मा के अभिन्न संबंध छै। हम परमात्मा से अलग नहीं रह सकै छी। परमात्मा के बिना शांति नहीं भऽ सकैए। अब परमात्मा के सेहो एकटा कमजोरी छै जे आत्मा बिना नीक नहीं लगतनि हुनका। अपन धिया पुता बिना माता पिता के नीक लगतनि? करोड़ों के संपत्ति जमा कऽ लेता माता पिता आ संतान नहीं हो, परिवार नहीं हो। तऽ जखन चिड़ैयो चुनमुनी धिया पुता लेल तबाह रहै छै, नहि ओ पिंडदान करते, नहि पैर में तेल लगेते, आ तैयो परबा अपन अंडा पर 7 दिन 7 राति तक बैसल बिना अन्न जल के ओहि अंडा के रक्षा करै छै। तखन ओहि अंडामे से बच्चा निकलै छै। अहाँ सोचू तऽ जखन पशु पक्षी अपन बच्चाके लेल एते तबाह छै तऽ मनुष्य केना नहि तबाह रहतै, से हमरा कहू। ओकरो इच्छा छै तऽ भगवानो के, भगवान के भगवान के कहतनि? आत्मे ने। तऽ भगवाने आत्मा रूप से एहि जगत में प्रकट छथिन, भगवाने अपने सर्वत्र छथिन और केओ और दोसर नहीं छै। भगवाने के इच्छा भेलनि परिवार के निर्माण, एको हम बहुत श्याम, एक से बहुत रास भऽ जाय, भगवान के इच्छा भेलै। तऽ भगवान कहलखिन आत्मा से, परमात्मा कहलखिन चोरा नुकी खेलेबै? कहलखिन खेलेबै। आत्मा नुका गेलै महाराज। भगवान कहलखिन पहिले अहाँ नुकाउ, अहाँके हम ताकै छी। आत्मा नुका गेल, भगवान ताकि लेलखिन। भगवान के ताके के में कते काल लगतै? भगवान कहलखिन आब तऽ हम ताकि लेलहुँ, आब अहाँ हमरा ताकू, हम नुकाइ छी। भगवान नुकायल छथि, हमरा सबके तकले नहि होइए, कियाकि जे साधन कहने छथिन, जे साधन से भगवान के प्राप्त करबनि, वो साधन में मन नहीं लगैए। भगवान के प्राप्ति केना हेतै? कथा के माध्यम से। भगवान के प्राप्ति केना हेतै? भजन के माध्यम से, पूजा पाठ के माध्यम से, संत सेवा के माध्यम से, परोपकार के माध्यम से, दया दान के माध्यम से। लेकिन ओहिमे मन नहीं लगे, तैं भगवान हमरा अहाँके नहि भेट रहल छै। तऽ भगवान कहै छथिन या तऽ अहाँ अपन साधन से हमरा पकड़ू, लेकिन जखन नहि पकड़ल होइ छै तऽ भगवाने के दया लगै छनि, भगवाने आबि जाइ छथिन। तऽ भगवान राम कृष्ण बनि के धरती पर आबै छथि, भगवाने लग में आबि जाइ छथि, लिअ हमही आबि गेलहुँ। लेकिन विडम्बना देखियौ महाराज, भगवानो जखन एलखिन तखनो भगवान के सब भगवान बुझलकनि। भगवान सामने में छथिन, दुर्योधन बुझलकनि, शकुनी मानलकनि ई भगवान छिया, अश्वत्थामा मानलखिन भगवान छथि, दुशासन मानलखिन ई भगवान छथि, शूर्पणखा मानलखिन ई भगवान छियथि, खरदूषण मानलकनि। भगवान सामने में छथि, लेकिन ओ भगवान के भगवान नहीं मानलखिन, आ जे मानलखिन से भव से पार भऽ गेल। जकरा में क्वालिटी नहीं रहे, गाछ वृक्ष पर रहे वाला बानर, तकरा पर भगवान कृपा कऽ देलखिन तो चिन्ह गेलनि भगवान के। अब बड़का बड़का राक्षस सब जे ब्राह्मण वंश में जन्म लेने रहे, ब्राह्मणे के बेटा सब रहती ना, राक्षस के रहती। विश्रवा मुनि के वंश में जन्मल सबटा बच्चा, आ से भगवान के चिन्ह नहीं सकलखिन। तैं वाल्मीकि राम, तैं द्वारे वाल्मीकि जी कहै छथिन रामायण में, जग पे खन तुम देख निहारे, विधि हरि शंभु नचावनिहारे। जग पे खन तुम देख निहारे, विधि हरि शंभु नचावनिहारे। तेउ न जानहि मरम तुम्हारा, और तुम ही को जान निहारा। जानहि मरम तुम्हारा, और तुम कोई जान तुम्हारा। तेहु न जानहि मरम तुम्हारा, और तुम ही को जान निहारा। तेहु न जानहि मरम तुम्हारा, और तुम ही को जान निहारा। सोई जानहि जेहि देहि जनाई, सोई जानहि जेहि देहि जनाई। वएह व्यक्ति भगवान के चिन्है छथिन जिनका भगवान चिन्हा दै छथिन। जाबे ओ ज्ञान नहि देथिन ताबे चिन्ह नहि सकै छी। बगल में बैसल रहते चिन्हबे नहि करबै। सोई जानै जेहि देहि जनाई, सोई जानै जेहि देहि जनाई। जानत तुमहि तुमहि होई जाय, जानत तुमहि तुमहि होई जाय। जग पे खन तुम देख निहारे, विधि हर शंभु नचावनिहारे। जग पे खन तुम देख निहारे, विधि हरि शंभु नचावनिहारे। ब्रह्मा विष्णु महेश नहि चिन्ह पाबै छथिन। तऽ सामान्य व्यक्ति केना हुनका चिन्ह पेथिन से कहू। अक्रूर जी महाराज के भाग्य कतेक छनि से देखियौ जे भगवान के आनै के भार भेटलनि हुनका। भगवान के आनै के भार भेटलनि। भगवान ही ई कृपा कऽ रहल छथिन, हमरा अहाँके भाग्य भेटल है, हम अहाँ चानन कऽ सकै छी, गधा चानन नहि करते। हमरा अहाँके भाग्य भेटल है, हम अहाँ कंठी रुद्राक्ष पहिर सकै छी, कुकुर नहि पहिरते। हमरा अहाँके भाग्य भेटल है, कथा सुनबे, गधा और घोड़ा नहीं सुनते। हमरा अहाँके भाग्य भेटल है, हमरा अहाँके सामने में भगवानक प्रसाद पड़ल है, हमरा अहाँके तऽ भिखारी बनि के दौड़ जबाक छै, सरकार हमरो प्रसाद दियौ, कनि हमरो दियौ। आइ तक सुनलियै कहियो भूत प्रेत प्रसाद लेल दौड़ते? नहीं दौड़ते। हमरे अहाँके भाग्य है जे हम अहाँ जाकर रामकृष्ण के दर्शन करबनि मंदिर में जाकर। कौआ कुकुर दौड़ के नहीं देते दर्शन करे के लिए, लेकिन हमर अहाँके दुर्भाग्य है जे हम अहाँ ओहिसँ वंचित छी। बड़ा सुंदर भाव छै महाराज। बड़े भाग्य से ये मनुज तन मिला है, बड़े भाग्य से ये मनुज तन मिला है, गवाते गवाते उम्र पार कर दी, गवाते गवाते बर्बाद कर दी, गवाते गवाते उम्र पार कर दी, गवाते गवाते उम्र पार कर दी। खाने कमाने में आयु गवा दी, खाने कमाने में आयु गवा दी, खाने कमाने में आयु गवा दी, खाने कमाने में आयु गवा दी। यूं ही जिंदगी हमने बेकार कर दी, यूं जिंदगी हमने बेकार कर। अच्छा ये बात अखन पता नहीं चला सुरेश भैया, ये बात कखन पता चला? गरुड़ पुराण में देलकी जखन मरला के बाद पापी जीव नरक जाइ छै, आ तखन जखन ओकरा दुर्गति होइ छै, मारल जाइ छै, 1000 कुकुर एके बेर में लुधक जाइ छै, 1000 सांप एके बेर में देह पर में लुधक के काटऽ लगै छै, 1000 बिच्छू एके बेर लटकि जाइ छै, तखन ओ व्यक्ति कहै छै ई बात जे हम अखन कहि रहल छी अहाँके, यूं ही जिंदगी हमने बेकार कर दी, यूं ही जिंदगी हमने बेकार कर दी। है संसार सागर में जीवन की नैया, है संसार सागर में जीवन की नैया, है पतवार सत कर्म सदगुरु खेवैया, है पतवार सत कर्म सदगुरु खेवैया। माया के चक्कर में फंस करके हमने, माया के चक्कर में फंस करके हमने जीवन की नैया है मझधार कर दी, जीवन की नैया मझधार कर दी। खाने कमाने में जीवन बिता दी, खाने कमाने में जीवन बिता दी। यूं ही जिंदगी हमने बेकार कर दी, यूं ही जिंदगी हमने बेकार कर दी। यूं ही जिंदगी हमने बेकार कर दी। ये जिंदगी हमने बेकार कर दी। यूं ही जिंदगी हमने बेकार कर दी। वही जिंदगी हमने बेकार कर दी। साँझ समय वृंदावन आवा। साँझ समय वृंदावन आवा। साँझ समय वृंदावन आवा। साँझ समय वृंदावन आवा। शोभा निरखी परम सुख पावा। शोभा निरखी परम सुख पावा। साँझ समय वृंदावन जय आवा। हो। साँझ समय वृंदावन आवा। धन्य धन्य अक्रूर उदारा। धन्य धन्य अक्रूर उदारा। जिन प्रभु पद रज प्रेम अपार। जिन प्रभु पद रज प्रेम अपारा। कृष्ण सकल उर अंतर जामी। कृष्ण सकल उर अंतर जामी। जानी ले आपन अनुगामी। जान ले आपन अनुगामी। साँझ समय वृंदावन आवा। साँझ समय वृंदावन आवा। शोभा निरख परम सुख पावा। शोभा निरखी परम सुख पावा। शोभा निरखी परम सुख पावा। शोभा निरखी परम सुख पावा। साँझ समय वृंदावन आवा। साँझ समय वृंदावन आवा। वृंदावन आवा, वृंदावन वृंदावन आवा। वृंदावन आवा। वृंदावन आवा। अक्रूर जी महाराज भरि रस्ता इएह सोचै छथिन जे एतेक भाग्यसँ मानव शरीर हमरा भेटल, आइ तक तऽ कहियो हम भजन नहि केलहुँ, आइ तक तऽ कहियो हम तपस्या नहि केलहुँ, दान नहि केलहुँ। देखियौ, अभिमान जे छै ने, भगवानसँ दूर कऽ दै छै। अभिमान कथीके होइ छै? हम धर्मात्मा छी, ई अभिमान छियै। हम महात्मा छी, ई अभिमान छियै। हम बड्ड सुन्दर छी, ई अभिमान छियै। हम बड्ड धनिक छी, ई अभिमान छी। हम बड्ड बुझै छियै, ई अभिमान छियै। और ई अभिमान, अहंकार भगवान से दूर कऽ दै छै। माया महारानी पटकि दै छथिन। बड़का बड़का ज्ञानी, बड़का बड़का सुन्दर, बड़का बड़का अभिमानी के माया में फंसा लै छथिन माया महारानी। जखने कहबै हम, माया पकड़ि लै छथिन। आ जे व्यक्ति कहै छै हम तऽ नीच छी, हम तऽ अधम छी, हम तऽ पापी छी, माया महारानी छोड़ि दै छथिन। माया महारानी छोड़ि दै छथिन ओकरा। आंधी तूफान बहै छै महाराज, छोटकी छोटकी जे गाछ होइ छै, छोटकी छोटकी गाछ, ओ पहिले मूड़ी झुका लै छै, ओकरा हवा किछु नहि करै छै। आ बड़का बड़का गाछ के देखबै, करकरा के उखाड़ि दै छै अहाँके, कियाकि सीना तन्ने रहै छै। ओ सीना तन्ने रहल तऽ सीना तोड़ि देलक अहाँके। माया के सामने सीना तानि के नहि रही, माया के सामने माथा झुका के रही। हे माया महारानी, हमरा सरकार के चरण शरण में हमरा जगह दऽ दिअ, हम अहाँके सेवक छी, हम अहाँ लगमे छाती तानि के नहि छी, हमरा पटकब नहि। ये माया महारानी से लोक के प्रार्थना करैत रहबाक चाही। तो कखन हेतै? अपना आपके कखनो श्रेष्ठ नहि मानियो। जखने श्रेष्ठ मानबै तखने गड़बड़ा जाए। अपना आपके सदैव छोट मान के चलियो। सुनी री सखी निर्बल के बलराम, सुनी री सखी निर्बल के। द्रौपदी महारानी के जावे अभिमान रहनि जे हम द्रुपद नरेश के बेटी छी और हमरा तो रणभूमि में तलवारो चलबे, दुशासन की करत हमर। तावे तक भगवान नहीं एलखिन। जखन ओ दुशासन केस पकड़ के घींच के लऽ के चलि गेलनि तऽ अभिमान एलनि, हमर तऽ 5 गो पति, ककरो तऽ एकोटा नहि होइ छै, यदि एकटा होइ छै तऽ अभिमान होइ छै, हमरा तऽ 5, और पांचों में super power, all over India में एहन पति ककरो हेतै? ओहो मुड़ी लटका लेलखिन तऽ कहलखिन कोनो बात नहि, हमर ससुर महाराज छथि गंगा पुत्र भीष्म, हुनका रहत के बिगाड़ सके? ओहो मुड़ी लटका लेलखिन। तऽ द्रोणाचार्य दृष्टि गेलनि, हमर ई पिता के मित्र छथिन, ई रक्षा करते, ओ मुड़ी लटका लेलखिन। तऽ कृपाचार्य पर दृष्टि गेलनि, तऽ कुलगुरु छियै, यदि रक्षा करते। तऽ जखन सबसँ महाराज ओ सबटा अभिमान जखन समाप्त भऽ गेलनि, तखन एकटा अभिमान रहनि, अखनो हमरा बल है, साड़ी पकड़ने रहब तऽ के घीच सकैए? ओ हाथ थाकि गेलै, दांत के बल पर में बल रहनि अभिमान, दांत से दाबि देलखिन साड़ी के पल्लू के, ओ दुखा गेलै। तऽ जखन सब दिस से महाराज अभिमान समाप्त भऽ गेलनि द्रौपदी जी के, तखन भगवान के पुकार केलखिन, हा कृष्ण द्वारिका वासिन क्वासी यादव नंदन। भगवान के तखन पुकार केलखिन। हमरो हाथ वएह कहते जावे तक रहे छै शरीर में पावर शिलाजीत के और च्यवन प्रास के, तावे तक भगवान के शरण में लोग किया जेतै? कियाकि हम तऽ शिलाजीत पर शिलाजीत दऽ रहल छी, अश्वगंधा। लेकिन जखन लोग सब चीज से दुर्बल भऽ जाइए, जखन देह में पावर नहीं रहे छै, तखन भगवान मोन पड़ै छै। नहीं छै? हे गोविंद हे गोपाल, अब तो जीवन हारे, अब तो जीवन हारे। हे गोविंद, आब तो हमर कियो नहीं। भगवान कहै छथिन ई बचपन में कतऽ ज्ञान रहे? बचपन में किया ने हमरा शरण में लो? बचपन में तो लोग के नेतागिरी से फुर्सत नहीं रहे छै, किया भगवान के शरण में जेतै? और कहनारो व्यक्ति के बात लोग के खराब लगे छै, किया भगवान लग में जेतै? कहैत कहैत लोग थाकि जाइ छै। राजा बाली के जखन भगवान मारलखिन, सुग्रीव के भाई बाली के, तो भगवान कहलखिन अहाँके पत्नी के माध्यम से हम बड शिक्षा दे के प्रयास केलहुँ अहाँके। अहाँ पर गौर करियो बात पर। भगवान कहलखिन तोरा हम बहुत बुझबै लए आयल छलियौ, लेकिन तू हमर बात नहीं बुझला। बाली कहलखिन कहिया? तो तोहर कनिया के माध्यम से हमही ने कहै छलियौ तोरा। नीक बात अगर अहाँके कतौ से भेट रहल है तऽ अहाँ बुझि जइयौ भगवान कहि रहल छथि। यदि अहाँके पत्नी कहि रहल है तैयो बुझियौ भगवाने कहि रहल छै। पड़ोसी कहि रहल है नीक रास्ता पर चले लए, बुझियौ भगवान के, भगवान डायरेक्ट हथिन, भगवान डायरेक्ट हथिन। नारद जी जाइत रहे रास्ता पर, देख जंगल क्रॉस करवा के रहनि तऽ 10-15 गोटे कहलखिन बाबा ए बाटे नहीं जो, एकटा पागल हाथी छै, ओ सूर में लपेट के पटक दै छै। नारद जी कहलखिन बेटा राम राम बोलो, भगवान सब जगह, ईशावासमिदम सर्वम यत किंचित जगत्याम जगत, कण कण में भगवान छथिन, भगवान हमरा किया मारते? ओ गेलखिन तऽ अहाँके हाथी सूर में लपेट के पटक देलकै। गेलखिन भगवान के उपराग दिल बैकुंठ, उनका तो बुलेट ट्रेन में बैसा नहीं पड़े छलनि, उनका तो हरदम ट्रेन अपने संग में। भगवान से जा कहलखिन अहाँ हमरा किया मारलहुँ से हमरा कहू, अहाँ तऽ कहै छी हम सब में छी, तऽ हाथी किया पटकलक हमरा? ओहि हाथियों के हम प्रणाम केने रहियै। तऽ भगवान कहलखिन हाथी में अहाँके हम देखाय पड़लहुँ, ओ जे 10 गोटे कहलक जे नहीं जाओ ताहिमे भगवान नहीं देखाय पड़लनि अहाँके? हम ही मना केने रही अहाँके ओतऽ जे बाटे नहीं जाओ, हम ही मना केने रही ने एहि बाटे नहीं जाओ। ओहि मनुख में अहाँके भगवान नहीं देखाय पड़ल, और हाथी में अहाँ भगवान देख गेलियै। लोग कहै छै ने अहाँके भगवान अनर्थ कऽ देलखिन, भगवान अनर्थ नहीं करै छथिन, भगवान शिक्षा दै छथिन डेग डेग पर में। किनका माध्यम से? माँ के माध्यम से, माँ बच्चा के नीक शिक्षा दै छै, पिता के माध्यम से, गुरु के माध्यम से, श्रेष्ठ व्यक्ति समाज के जे नीक लोग तिनका माध्यम से। लेकिन लोग ओहि बात पर अमल नहीं करै छै, बाद में लोग का पछताते हो जब चिड़िया चुग गई हे। अक्रूर जी महाराज अयलथि वृंदावन, साँझ भऽ गेलनि, नंद बाबा बड़ा स्वागत केलखिन, सुंदर सुंदर भोजन करेलखिन, भगवान रामकृष्ण के दर्शन भेलनि, भगवान के देखैत रही चरण पर खसि पड़लखिन। पपात चरणों पांते दंडवद राम कृष्णयो, दंडवद केलखिन भगवान के, सबटा बात कहलखिन, कंस महाराज के अत्याचार सुनेलखिन। भगवान कहलखिन निश्चिंत रहू, अब हुनकर समय पूर्ण भऽ गेल छनि। नंद बाबा के जखन पता चललनि तऽ नंद बाबा तऽ सबटा बुझते छथिन, परम ज्ञानी छथिन। नंद बाबा स्वीकृति दऽ देलखिन, रामकृष्ण सो दुनू गोटे जतथि मथुरा। लेकिन जखन यशोदा मैया सुनलखिन हमर कनुआ चलि जाय, हम श्याम सुंदर के बिना कना जी, एतेक व्याकुल भऽ गेलखिन, एतेक कानऽ लगलखिन जे पूरा आंगन भीज गेलै महाराज। नहि हुनका नीक लगै छनि, नहि प्यास लगै छनि, नहि भूख लगै छनि, नहि नींद लगै छनि। जे कन्हैया के लऽ के, जे श्याम सुंदर के दर्शन के कऽ के दिन राति हम काटै छी, अब केना काटब, हमर जीवन केना चलत। अब चौथे पन विधि सुत हम पाए, नयन पुतरीब पाली बढ़ाए। जीवन में अपन सुख कहियो नहीं देखै छी मैं, अपन सौभाग्य नहीं देखै छी, अपन स्वास्थ्य नहीं देखै छी संतान द्वारे। और संतान जखन जाय लगे, संतान बात नहीं मानै छै तऽ माँ के कते कष्ट होइ छै। राधा रानी के जखन पता चलनि तऽ राधा रानी दौड़ के आबि गेलखिन बरसाना से और यशोदा मैया के कोरा में खसि पड़लखिन। यशोदा मैया के पुतोहु छथिन राधा रानी। अहाँ कहबै केना, अहाँके प्रमाण दऽ रहल छी हम। जे दिन श्याम सुंदर कन्हैया के जन्म भेलनि वह दिन वृषभानु बाबा आबि गेलखिन बरसाना से। अपना सब एहिठमा बियाह जे होइ छै तऽ पहिले की होइ छै, तिलक होइ छै ने, तिलक होइ छै ने, भने के लोक कहै छै छेका छियै, खान पीन कहै छै लोक। बर के मांगलिक वस्तु हुनका लेल आनल जेतनि, बर के टीका हेतनि, बर के सबटा सामग्री अबै छनि हुनकर सासुर से। श्याम सुंदर कन्हैया के जन्म भेलनि वएह दिन आबि के वृषभानु बाबा टीका कऽ देलखिन। नंदवा कहलखिन वृषभानु बाबा बड़ा नीक समय पर एलहुँ, हमर लल्ला के बधैया भऽ रहल है। कहलखिन हम बधाई दै लए नहि एलहुँ हँ, हम अपन जमाय के टीका करे ले एलहुँ। राधा रानी कसली बर के छथिन भगवाने ने। अखन जे पूजा भऽ रहल छनि, किनकर पूजा भऽ रहल छनि? छियनि जन्म उत्सव भगवान के। की छियनि? जन्म उत्सव छियनि। आ बगल में राधा रानी छथिन, हुनका बिना एको डेग चलि सकै छनि? हुनका बिना पूजा भऽ सकै छनि हुनकर? राधा रानी के विवाह तऽ ठीक भऽ गेलनि लल्ला के जन्मे समय में, आ विधान पूर्वक विवाह भेलनि हँ। अहाँ वृंदावन जाओ, यात्रा करू, आ वृंदावन में जाके ऑटो वाला के कहबै भांडीर बन नेने चलू हमरा। कतऽ नेने चलू? भांडीर बन। भांडीर बन में जाके देखियौन ये केना राधा रानी सब विवाह भेलनि भगवान के। पूरा ओतऽ छै सिस्टम, जे जगह पर विवाह भेल छै स्वयं ब्रह्मा जी आबि के बियाह करेलखिन भगवान। तऽ कहबै तखन भगवान फेर किया बाद में विवाह केलखिन रुक्मणी जी सबसे? ई आह्लादनी शक्ति छथिन। हिनका श्राप लागल रहनि श्रीदामा नाम के गोप के, 100 वर्ष तक के एहि भूमंडल पर वियोग लिखल छनि, तैं भगवाने में प्रवेश कऽ गेलखिन ओ। राधा रानी और भगवान एके छथिन, अंतर नहीं छनि हुनका। जेना पार्वती जी और महादेव में कोनो भेद नहीं छै, एक छथिन ओ। शिव और शिवा में अंतर नहीं छै, सीताराम में अंतर नहीं छै। अद्भुत रामायण के पहिलुके पन्ना में लिखल छै, अद्भुत रामायण वाल्मीकि जी लिखे छथिन जे सीता और राम में जे भेद करै छथि, अलग छिया, हुनका नरक में जैसे केओ नहि रोकि सकैए। ओ एक छियै, एक तत्व छथिन। एक ज्योति भवे द्वेधा राधा माधव नामकम। एहि जगत के उद्धार करे के लेल ओ दू रूप धारण करै छथिन, तत्व एक छथिन। जेना दूध के मिठाई दू तरहक बना दियौ, दू तरहक बना दियौ, वएह छेना के रसगुल्लो बना दियौ, वएह छेना के लालमोहनो बना दियौ, तऽ नाम तऽ अलग भऽ गेलै। एकर नाम भेल गुलाब जामुन, एकर नाम भेल रसगुल्ला। कलर सेहो अलग अलग छै, लेकिन जहन पूछल जाइ छै कथी के छियै यौ, तऽ छेने के बनल छै, छेने के लालमोहन आ छेने के रसगुल्ला। देखै में तऽ पड़ि रहल है कि ई लालमोहन छियै, ई रसगुल्ला छियै, लेकिन तत्व तऽ दुनू में एके छै महाराज समाहित। आ जखन खेबै तखन पेट में जाके तऽ एके टम मिलतै, एके रंग स्वाद लगतै कि नहि लगतै से हमरा कहू। कनि एहिमे चीनी कम रहै छै, ओहिमे कनि चीनी बेसी रहै छै, सएह ने? तऽ राधा रानी कनि बेसी मिठगर छथिन, श्याम सुंदर कन्हैया रसगुल्ला छियै, हुनकामे कनि कम मिठास छै, आ राधा रानी मे मीठ करकरा के दिल छै। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक ज्योति भवे द्वेधा राधा माधव नामक। राधा रानी आबि के खसि पड़लखिन यशोदा मैया के कोरा में। यशोदा मैया कानै छथि जे हम तऽ कहुना के प्राण राखि लेब, हमर पुतहु के प्राण केना बचत। और ई बात जखन गोपी सबके पता चललै, श्याम सुंदर कन्हैया नहीं रहते जा रहल छथि मथुरापुरी, तऽ समस्त गोपी सब आबि के नंद भवन के चारू दिस से घेर लेलखिन और कहै छथिन या तऽ हम ही सब जीव या तऽ कन्हैये जी मथुरा जेतै। यदि मथुरा जेतै तऽ प्राण के त्याग कऽ देबै हम सब। सब गोटे कहना लगलखिन बैस के विधाता ब्रह्मा से कहै छथिन अहो विधाता तब न क्वचित दया संयोज मैत्र्या प्रणयन देहिण तांश्चा कृतार्थान विवणंश पार्थकम विक्रीडितम तेरभक चेष्टितम यथा। ए विधाता ब्रह्मा जी, आइ हमरा सबके पता चलि गेल जे अहाँके हृदय में दया नहीं है। ब्रह्मा जी के हृदय में दया नहीं है। अगर अहाँके दया रहिते हमरा सबके अलग नहीं करितहुँ। यदि अहाँके मन एते कठोर है तो हमरा सबके प्रेम किया हृदय में देलहुँ जे हमरा सबके प्रेम भऽ गेल? ओ प्रेमे नहीं देता। जो मैं ऐसा जानती कि प्रीत किए दुख हो। यदि प्रेम कला के ई सजा छियै तो हम सब प्रेम नहीं करते। नगर ढिंढोरा पीटती कि प्रीति न करियो को। सबके कहती कन्हैया जी से प्रेम नहीं कर, ओ छलिया छथुन, ओ छोड़ के चलि जेथुन। अरे मोहन छथिन, मोहि के लऽ के चलि जेथुन, मन के चोरा लेथुन, मन के मन के चोरा लेलथि और आब हमर सबके प्राणो चोरा के लऽ के चलि जेता, एहन कठोर छै तो। हमरा सब होइ छलै यशोदा मैया के बेटा एहन कठोर नहीं भऽ सकैए, लेकिन आइ हमरा सबके बुझा गेल एकर अर्थ छै यशोदा मैया के बेटा नहीं छियै, कियाकि यशोदा मैया सनक भोली भाली तिनकर बेटा एते कठोर नहीं भऽ सके। एहि तरह सब काना लगलखिन जब हम सब कना जीवे, कना रहबे हम सब हुनका बिना, हम सब श्याम सुंदर कन्हैया के बिना कना जीवे हम से। एहि तरह सब काना लगलखिन महाराज। बड़ा व्याकुल भऽ के विरह वेदना संतप्त सब गोटे एक स्वर में कहै छथिन एवं ब्रुवाणा विरहा तुरा वृषम व्रज स्त्रिया कृष्ण विसक्त मानसा आजगमु विसृज लज्जामरुरुदुस्म सुस्वरम गोविंद दामोदर माधवेति। हे गोविंद हमरा छोड़ के नहीं जाओ, हे दामोदर हमरा छोड़ के नहीं जाओ। हे गोविंद यदि आब इंद्र ऐब के ब्रजमंडल पर कोप करथिन तो के रक्षा करथिन? यदि आब तिरनावर्त राक्षस फेर कहीं आबि गेल तो ब्रजवासी के रक्षा के करते? हे श्याम सुंदर कन्हैया अहाँ बिना हम सब कना के जीवे? एहि तरह सब गोटे व्याकुल भऽ गेलखिन। उड़ि गेलै सुगना बिरही गेलै ललना, बिरही गेलै ललना, विधना बैरिन भेलै मोर, विधना बैरिन भेलै मोर। उड़ि गेलै सुगना बिरही गेलै ललना, बिरही गेल ललना, विधना बैरिन रही जइयो रही जइयो आभा नीर मोहिया राम कान्हा नीर मोहिया बगिया न करियो उदास। उड़ी गेलै सुगना बिरही गेलै ललना बिरही गेलै ललना विधना बहिन भेल विधना बहिन भेल। अंगना निपाए हम अरिपन देलौं अंगना निपाए हम अरिपन देलौं अरिपन पारलौं अंगनो पसरी गेले मोर अंगनो पसरी गेलो उड़ी गेले सुगना बिरह गेले ललना बिरही गेल ललना विधना बरिनी भेल मोर विधना बरिनी भेल मोर। कानती नंद बाबा कानती जननी घर कानती जननी घर सुन भेलै ममता के को कानथी नंद बाबा कानथी यशोदा मई कानथी यशोदा मई सुन भेलै ममता के को रही जइयो रही जइ कान्हा नीर मोहिया कान्हा नीर मोहिया बगिया में करियो उदास बगिया के करियो उदास। उड़ी गेल सुगना बिरही गेल ललना बिरही गेल ललना विधना बरही विधना बरही भेल। विधना बहिन भेल मोर। विधना बहिन भेल मोर। गोप गोपी सब गोटे कहि रहल छथि, व्याकुल छथि। राधे श्री राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान के तऽ काज करे ले जबाक छनि, सब गोटे के सांत्वना देलखिन। हे गोपी, हम अहाँ से पृथक नहीं छी, भिन्न नहीं छी। ए वृंदावन धाम के, ए कुंज गली के, ए जमुना तट के, गोवर्धन के हम बिसरि नहीं सकै छी। अहाँके ऋण से हम ऋण नहीं भऽ सकै छी। अहाँ जे हमरा माखन खुएने छी प्रेम से, हम तऽ बस जा रहल छी आ 2 दिन घूमि कऽ वापस फेर आबि जायब। हमरा दुआरे किया एते कानि रहल छी अहाँ सब? लेकिन गोपी सबके हृदय कहि रहल छनि, ये वापस नहीं एता। भगवान निवृत्त भऽ कऽ बैस कऽ विराजमान भऽ गेलखिन रथ पर। गोपी सब कहै छथिन, कतेक देखियौ निष्ठुर छी अक्रूर। नाम छी अक्रूर। अक्रूर मने जकरा में दुष्टता नहीं हो, क्रूरता नहीं हो, लेकिन एकर नाम क्रूर हेबाक चाही। कोन एहन my बाप रहे एकर जे अक्रूर नाम राखि देलकै? हमर श्याम सुंदर कन्हैया के लऽ के जा रहल, एकरा एको रत्ती दया नहीं लगै छै। गोपी सब कहै छथिन, नंद बाबा के की भऽ गेलनि हेँ? ओ ई नहि बुझै छथिन ई गोपी सब केना रहतै। एहि गाम के समस्त बुजुर्ग सब निष्ठुर भऽ गेल छै, हृदय दयाहीन छनि। प्रेमक रहस्य के बुझि सकैए? प्रेमक अर्थ के बुझि सकैए? जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जिसने कभी प्रेम किया ही नहीं, वो प्रेम निभाना क्या जाने। जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने। जिस दिल में न पैदा दर्द हुआ, वो जाने पीर पराई क्या। जिस दिल में न पैदा पी दर्द हुआ, वो जाने पीर पराई क्या। गोपी है दीवानी नटवर की, संसार दीवाना क्या जाने। वो प्रेम निभाना क्या जाने। गोपी सब अंत में कहै छथिन, जखन अहाँ निर्णय कऽ लेने छी जे आब हमरा जेबाके है, तऽ बस एक पाती अहाँके सुना दै छी। हमसब जतरा नहि बिगाड़ब अहाँके, कियाकि असली प्रेम ओ छियै जे प्रेमी चाहे छै हमर सामने वाला प्रेमी खुश रहे, जतऽ जाके रहे, ओ जतऽ जाए तो खुश रहे, हमरा द्वारे हुनका कष्ट नहीं। यदि हम रोके लेबनि अपना प्रेम द्वारे, नहीं नहीं, अहाँ नहीं जाओ, नहीं नहीं, अहाँके तऽ तिलकोर खाइए पड़त, आ यदि सामने वाला के अपच भऽ जाओ, कुपच भऽ जाओ। असली प्रेम की छी? अहाँके जे नीक लागे, जतनी नीक लागे ततनी खाओ। लेकिन आइ काल्हि प्रेम की छी? हम बड परिश्रम केने छी, अहाँ खाइए पड़त, आ भले काल्हि से अहाँके मोन खराब भऽ जायत, तकर मतलब हमरा नहि है, खाय पड़त अहाँके। आजुका प्रेम इएह छियै ने। यदि नोथारी ढंग से नहि खेलखिन तऽ नोत देवला के छै, जा तहन अगिला बेर से नहि देबै नोत तोत। एहन व्यक्ति के नोते दऽ की हेतै? भोर से छलहुँ हरान, आ खेलकै किछु नहि, नहि छै ठीक। तहिना आइ काल्हि के प्रेम की छियै? हमरा अहाँ कते खुश कऽ के राखब, ई भेलै प्रेम। अहाँके हम खुश कऽ के राखी या नहि राखी, ताहिसँ मतलब नहीं है। रंग बिरंग के चीज दियो तो प्रेम है, नहीं दियो तो प्रेम नहीं है। हृदय के प्रेम आप क्यों बुझते से हमरा कहू? हृदय के प्रेम बुझते क्यों? डिमांडेबल प्रेम भऽ गेलै आइ। डिमांड पर डिमांड हो तो प्रेम हो। जखने अहाँ डिमांड कर देबै, प्रेम खत्म भऽ जायत। तो गोपी सब तऽ असली प्रेम करै छथिन। गोपी सब कहै छथिन जे हमर प्रेमी, हमर श्याम सुंदर कन्हैया अगर मथुरे में जाके खुश रहता तऽ मथुरे में जाके रहत, हमर प्रेम तऽ रहबे करत। प्रेम तऽ इतने तऽ याद नहीं करथिन कि संसार में लोग सब चीज के बिसरि सके, प्रेम के लोग बिसरि जेतै? जखन लोग दुश्मनी के नहीं बिसरै छै तऽ प्रेम के केना बिसरि जेतै? तऽ अंतिम पाती कहै छथिन गोपी सब भगवान से कि प्रेम के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो, जा रहे हो तो आ गए हो तो जाने की जिद ना करो, जा रहे हो तो आने का वादा करो। आस प्रेम के नहीं छी, कम से कम एक बेर ई तक कही के जाओ जे कहियो एबै कि नहि एबै से हमरा कहो, दर्शन देबै कि नहि देबै से हमरा कहो। कियाकि हमसब अहाँके प्रेम के चक्कर में बदनामो भऽ गेलहुँ। पूरा दुनिया बुझि गेलै जे गोपी सब भगवान श्री कृष्ण के प्रेम के दीवानी छनि। काल्हि से सब गोटे मजाक करते दुनिया के लोग सब, इएह प्रेम छलो छोड़ के चलि गेलखुन। तऽ ई तऽ भरोसा दऽ के जाओ जे आइ नहि काल्हि कहिया दर्शन देबै से हमरा कहू, भेंट देबै कि नहि, कि गोपी सबके याद करबै कि नहि से हमरा कहू। ई गोपी सब भगवान से प्रार्थना करै छथिन, निहोरा करै छथिन, हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम, ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, हमरा के कैला बदनाम, ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, हमरा के कैला बदनाम। घायल करेला मनवा, घायल कईला मनवा चला के नजरिया, ओ घायल करेला मनवा चला के नजरिया, अखिया के कसलक कारी कारी नजरिया, ओ किया के कसलक कारी कारी गजरिया, हरदम जबीला तोरे नाम, ओ हरदम जपेला तोहरे नाम, ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम। जाके तोरे नजरिया लड़ा के, ओ ओ जब से गैल श्याम नजरिया लगा के, ओ जब से गईले श्याम नजरिया लगा के, ओ जब से गैल श्याम प्रीतिया लगा ओ के, जब से गईले श्याम प्रीतिया लगा के, ओ व्यर्थ में कैल बेकार, व्यर्थ में कैल बेकार, ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, निराशा निवृतुर्गोविंद विनिवर्तने विशोका अहनी निन्युर्गायन्त्यह प्रिय चेष्टितम। सब गोपी सब निराश भक श्याम सुंदर कन्हैया के ओ दिव्य रस माधुरी रूप माधुरी नाम रूप लीला धाम एकर चिंतन करैत वापस अपन अपन घर आबि गेलै। सब काज करै छै लेकिन भगवान के याद कऽ के भगवान के नाम लैत। दुए स्थिति में तऽ व्यक्ति नाम लै छै, ताहिमे एकटा स्थिति में बेसी नाम लै छै। लोक प्रेम छै तऽ लोक तऽ नाम लैते छै अहाँके, लेकिन जखन वियोग होइ छै, विरह होइ छै, तड़प होइ छै व्यक्ति से, तऽ आओर बेसी मोन पड़ै छै। व्यक्ति दूर भेला पर में जकरा से लोग बड्ड प्रेम करै छै ओ दूर चलि जाओ तऽ लोक ओकरा बिसरि नहि पाबै छै, दिन राति याद करै छै व्यक्ति ओकरा से। आब अहाँ सोचियौ, संसार में कोनो बच्चा के आगमन होइ छै, माँ के कोखे में नष्ट भऽ जाइ छै, तकरा तऽ लोग बिसरि नहि पाबै छै, ओतेक याद करै छै। आ जे संसार में आबि कऽ जकरा संग संबंध भऽ जाओ 10 वर्ष 20 वर्ष 50 वर्ष, ओकरा लोग बिसरि जेतै? संभव छै? आ ताहिमे जिनका भगवान से प्रेम भऽ जाय ने, भगवान दर्शन दऽ के चलि जेथिन तऽ भगवान के लोग बिसरि जेथिन? संभव नहि छै। तऽ भगवान परमानेंट सामने में किया नहि रहै छथिन? व्यक्ति के परमानेंट सामने में रहता तऽ हम अहाँ थोड़े छै जरूर हिनका लग में बैसले रहबनि। और एक झलक दर्शन दऽ के चलि जाइ छथिन तऽ झलक देखै के लेल तेरा झलक पाने को जी चाहता है, तुझ में समाने को जी चाहता है, दिल को लुटाने को जी चाहता है, तेरा दरस पाने को जी चाहता है। तैं गोपी सबके भगवान वह द्वारे वियोग दिलखिन है। जे भक्ति अनेक प्रकार के होइ छथिन, ताहिमे प्रेम वियोगनी भक्ति सबसँ ऊपर छै। भगवान तऽ घट घट वासी छथिन, भगवान तऽ कतौ जाय नहि छथिन, आबै नहि छथिन, लेकिन ई अनुभव होइ छै भगवान हमरा छोड़ि कऽ चलि गेला। आ भगवान गेलखिन नहि कतौ, कियाकि भगवान कहै छथिन हम सबके छोड़ि सकै छी वृंदावन के, वृंदावनस्य वृंदावनम परित्यज्य पाद में कमण गच्छति। श्रुति कहै छथिन, वेद कहै छथिन, पुराण कहै छथिन जे ओ श्याम सुंदर कन्हैया वृंदावन के छोड़ के नहीं जाइ छै। भगवान के आगू बड लीला करबाक छनि। अक्रूर जी महाराज के दर्शन दिलखिन भगवान जमुना नदी में स्नान करे काल में। मथुरापुरी पहुंचलथि हैं, मथुरा पहुंचलखिन, भव्य स्वागत भगवान के भेलनि। आ भगवान खेल खेल में सबसे पहले जानकी जी के जे कलंक देने रहथिन धोबी, पूर्वावतार में रामावतार में धोबी के कलंक दे के कारण जानकी जी के वनवास भेल रहनि, ओ धोबी एहि बेर मथुरापुरी में भेंट भऽ गेलखिन भगवान के। भगवान कहलखिन एहि बेर तऽ हम कृष्णावतार में छी, रामावतार में न छोड़ि देलियै। भगवान एहि बेर बदला लऽ लेलखिन अहाँके, ओकर वध कऽ के भगवान उद्धार केलखिन, परम पद देलखिन। ओकरा लग में सुंदर सुंदर कपड़ा रहे, ग्वाल बाल के बैठ देलखिन। भगवान आगू बढ़ले तो सुदामा नाम के माली मालाकार, जेना फूल के माला बना के क्यों अनै छथिन, तो भगवान के भक्त छथिन परम भक्त सुदामा माली। गे तब कृष्ण सुदामा धामा, सखन सहित पायौ विश्रामा। नंद बाबा सब सेहो एलखिन, ग्वाल बाल सेहो एलखिन। भगवान सबके संगे परम विश्राम के प्राप्ति केलथि। सुदामा माली हिनकर चरण के प्रक्षालन केलखिन है और सबके सुंदर सुंदर फूलक हार, पान सुपारी, चंदन तिलक केलखिन है, अनेक प्रकार से पूजा केलखिन। भगवान उनका परम पद दिलखिन है। आगू बढ़लथि महाराज, दर्जी के एकटा दुकान छै, ग्वाल बाल के जे कपड़ा दिलखिन तो दोसर के कपड़ा थोड़े फिटिंग हेतै महाराज। नाप लऽ के दर्जी जखन बढ़िया जकाँ सीबै छै तखन ने बढ़िया होइ छै। आ रेडीमेड आनि लेबै तऽ रेडीमेड तऽ रेडीमेड होइ छै महाराज। कखनो के देखबै हमसब नाप कहै छियै 42 तऽ ओ भऽ जायत 44, आ 44 कहबै तऽ भऽ जायत 42। दोकानमे तऽ इहो आफत छै, कखनो कालके देखबै मेहेमे छोट भऽ जायत, कखनो नीचे छोट भऽ जायत। लेकिन अहाँ यदि कोनो दर्जी लगमे जाउ तऽ अहाँके नापि कऽ देहके ओ अहाँके सी देलथि, एकदम फिटिंग भऽ गेल। तो ग्वाल बाल के जे कुर्ता रहनि से बढ़िया नहीं रहनि, तकरा फिटिंग करबे के लेल भगवान ओ दर्जी लगमे गेलखिन हैं और दर्जी के आशीर्वाद दिलखिन भगवान। आगू बढ़लखिन मेन रोड पर में, मथुरापुरी के जे मेन रोड छै जे कंस महाराज के भवन में जाइ छनि। ओहि रोड पर जखन भगवान घूमै लए जाइत रहथिन आ पूरा नगर के लोक सब उमड़ि पड़ल छनि भगवान के देखे लए, बीच में जा रहल छथिन रोड पर से, अट्टालिका के ऊपर से, छत पर से, 3 मंजिल 10 मंजिल 5 मंजिल पर से गोपी सब फूल के वर्षा कर रहल छथिन भगवान पर, केसर तिलक छीट रहल छथिन, भगवान के स्वागत कर रहल छथिन सब गोटे। ताम संप्रविष्टो वसुदेव नंदनो वृत्तेर वयसेर नरदेव वर्तमना, भगवान के स्वागत भऽ रहल छै। वह काल में भगवान देखलखिन एकटा 3 अंग से टेर एकटा स्त्री के कुबड़ी के ठुमक ठुमक के चलैत, हाथ में थाली लेने, ओहि थारी में चानन, मलयाचल गिरी के, मलयागिरी के चंदन, ओ जो सुगंध लगलनि भगवान के, से भगवान के महाराज मोन गदगद भऽ गेलै। भगवान कहलखिन भैया चलू तऽ कनि देखी हमर ई गम गम कतऽ से आबि रहल छै। बलराम जी कहलखिन बहुत घुमलहुँ, चलू वापस, बाबा तकैत हेतै विश्राम घाट पर में, अहाँके गम गम खाली लगैत रहैया चारू दिस, कतऽ से गमक लागि जाय, कोन नाक छी अहाँके? भगवान के गमक लागि जाइ छलै ने जे फलाना टोल में माखन बना के रखने छै, ओ गम गम कऽ रहल छै। भगवान के देखो बा, भगवान पहुंच जाइ छलखिन। भगवान कहलखिन नहीं नहीं बस ई लास्ट छियै, चलू ने करिए। ओ बढ़लखिन तऽ देखलखिन महाराज स्वर्ण थाल लिए हाथ में कुबजा अति हरसाय, जगबंदन के अंग में चंदन दे लगाए। मॉनिटर के आवाज बढ़ा। स्वर्ण थाल लिए हाथ में कुबजा अति हरसाय। ठीक है, भगवान पुकार केलखिन है, हे सुंदरी, हे गजगामिनी, कनि हमरो चानन दिया ने, कनि चंदन के दान दे। देखियो भगवान मांगि रहल छै, कतेक भाग्य छै ओहि स्त्री के जे भगवान कहै छै याचना चानन दिया कनि। हिनकर तपस्या छै, हिनकर पुण्य कैल छनि जे भगवान हिनका से चानन के दान मांगि रहल छै। कोन तपस्या कैल छै? ई पूर्व जन्म के रहतीन रावण के बोहिन शूर्पणखा, शूर्पणखा रावण के बहनी, दुष्ट हृदय दारुण जस अहनी, रुचिर वेश धरि प्रभु पहि आई, बोली बचन बहुत मुस्काई, तुम सम पुरुष नमो सम नारी, यह संजोग विधि रचा विचारी। शूर्पणखा भगवान लग में एलखिन है, कना एलखिन है, मेकअप कऽ के एलखिन है, श्रृंगार कऽ के एलखिन। देखियौ श्रृंगार केनाइ खराब नहि छै, लेकिन शास्त्र कहै छथिन पहिले भगवान के श्रृंगार करू तखन अपन श्रृंगार करू। भगवान के पहिले चकाचक श्रृंगार कऽ दियौन आ ताहिके बाद जे बचे, जेना भगत की करै छथिन मंदिर में, भगवान के अहगर से भस्म देलहुँ आ जे बचलै से अपनो कपार में लेप लेलहुँ। ई नीक भेलै? अपने टा लेपलहुँ, भगवान के नहि देलहुँ। अपने खूब श्रृंगार केलहुँ, भगवान ओहिना छथि। ई उत्तम पक्ष नहि भेलै। भगवान कहै छथिन पहिले अहाँके जे वस्तु है से पहिले हमरा अर्पण करू और ताहिके बाद अहूँ फेर धारण करू। तुम ही निवेदित भोजन करही आ प्रभु प्रसाद पट भूषण धरही। भगवान कहै छथिन रामचरित मानस में जहाँ रंग बिरंग के वस्तु खाओ, खूब मन से खाओ, लेकिन पहिले हमरा भोग लगाओ तखन तखन खाओ। ई तऽ भगत करै छथिन। आ सामान्य व्यक्ति जखने हाथ में आयल से दबा लगलहुँ करकरा के, चलते चलते बजते बजते सुतले सुतले खा लेलहुँ। आ भगत की करै छथिन? पहिले भगवान को भोग लगायब तखन ओकरा धारण करब। ई उत्तम पक्ष भेलै। लेकिन शूर्पणखा की केलखिन? अपन मुंह रहन बूढ़, एकदम झुनकुट बूढ़, जर्जर विचित्र बुढ़िया की केलकै? ब्यूटी पार्लर में जाके 5000 वाला मेकअप करा के ले आके टाइट फिटिंग। भगवान के आबि कहै छनि तुम सम पुरुष नमो सम नारी, एहि दुनिया में हमरा सनक सुंदर कनिया कतौ नहि भेटत अहाँके, अहाँ की रखने छी, हिनका हमरा से बियाह कऽ लिअ। भगवान कहलखिन देखियौ हमरे ठके ले लिअ। भगवान के सिद्धांत छै निर्मल मंजन सो मही पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान के कपट प्री कपट इएह छी, रही किछु बनि गेलहुँ किछु। आ जे छी जहिना छी तहिना भगवान लग में जाउ ने, छै कि नहि? लेकिन वएह शूर्पणखा के जखन पता चलि गेलै जे भगवान के तऽ हृदय पवित्र चाही, मुंह कान भले केहनो रहो, तो शूर्पणखा महादेव के तपस्या केलखिन है। आ भगवान से प्रार्थना केलखिन जे हमरा अंग विहीन बना दिया, बेकार अंग कऽ दिया, हमर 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 शरीर कुरूप भऽ जाए। महादेव कहलखिन से किया? तऽ हमरा पता चलि गेल हे जकरा दुनिया में कियो नहीं पूछे छै तकरे भगवान पूछे छथिन दुनिया में। हमरा पता चलि गेल। वएह एलखिन कुब्जा बनि के। आब देखियौ अपने तऽ मुँह में नहि चानन लेपने छथिन, भगवान ल चानन अनलखिन। जगबंदन के अंग में चंदन दे लगाए, स्वर्ण थाल लिए हाथ में कुब्जा अति हरसाए। आइ भगवान के पहले चानन दऽ देलखिन, पहले भगवान के सुंदर बनाओ तखन हम अहाँ सुंदर बनब। लेकिन हम अहाँ भगवान के किया सुंदर बनेबै? अपने सुंदर बने के चक्कर में लागल रहै छी। देखबै अहाँके मेकअप तऽ कऽ लै छै, ओहि दिन तऽ बड सुंदर लगै छै, प्रात भने जाकऽ देखियौ कनि तऽ जेना रामलीलामे बिजली रानीके स्थिति भऽ जाइ छलै भोरे भोर। रामलीलामे रातिमे तऽ बिजली रानी बड मेकअप करिते, आ भोरे भोर जाकऽ देखियौ बिजली रानी सबके, आ एतेक सुंदर लगै छै की कहू। सएह स्थिति रहै छै मेकअप करे वाली सबके। लेकिन अहाँ किछु नहि करू, मस्तक पर केवल चंदन कऽ लिअ, अहाँ केवल तिलक कऽ लिअ, तऽ ओकर सुंदरता हजारों गुना बढ़ि जाइ छै। महाराज, चानन के एते महत्व छै, कियाकि चानन भगवान के अर्पण कयल छै, ई संसार के अर्पण कयल नहि छै। उपजा महारानी के भगवान आए वो चानन के बदला में एतेक सुंदर बना दिलखिन, स्पर्श कऽ के छुलखिन भगवान, और वो महाराज स्वर्ग के लक्ष्मी सनक सुंदर भऽ गेलै कुब्जा। भगवान एतेक सुंदर बना दिलखिन, आब की कहू महाराज। आब वो तो महाराज हाथ पकड़ लेलखिन, हमरा संगे चलू आब, कियाकि पूर्व जन्म में सेवा नहीं कऽ सकलहुँ। भगवान कहलखिन समय एतै तखन अहूँके हम समय देब। राधे। तो भगवान बड़ा प्रेम पूर्वक जे छै से आगू बढ़लखिन हँ। खेल खेल में भगवान शिव धनुष के तोड़ि देलखिन हँ, कुबलिया पीड़ हाथी के वध कऽ देलखिन हँ भगवान। पता चलनि कंस महाराज के तऽ कंस के तऽ दुर्गति भऽ गेलनि, आब तऽ काजे नहि करै छनि, देह मिर्गी लागि गेलनि, शरीर कंपायमान भऽ गेलनि। राति में सपना देखै छथिन जे प्रेत पिशाच झिकने लऽ के जा रहल है, यमराज के दूत सब आबि कऽ डोरी में बन्हैया, गधा पर बैसल छी, नंगटे पूरा देह में तेल लागल है। कंस महाराज के राति में नींद नहीं भेलनि। भोरे भोर पांचों पहलवान के आदेश देलखिन। जखन भगवान ओहि सभा में प्रवेश केलखिन है तो सब अलग अलग भावना से भगवान के देखे छथिन। जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन ऐसी, प्रभु मूर्ति देखी ऐसी, राजकुंवर ते ही अवसर आए, राजकुंवर ते ही अवसर आए, मनहु मनोहर तातन छाए, मनहु मनोहर तातन छाए। मल्लानाम शनिर्नृणाम नरवर स्त्रीणाम स्मरो मूर्तिमान, गोपानाम स्वजनो सताम क्षितिभुजाम शास्ता सुपित्रो शिशु, मृत्यु भोजपते विराट विदुषाम तत्त्वं परम योगिनाम, वृष्णीनाम परदेवितेत विदितो रंगम गतः साग्रजः। ओहि सभा में जखन भगवान कुबलिया पीर हाथी के वध कऽ के प्रवेश केलखिन, सब अलग अलग भावना से भगवान के दर्शन करै छथिन। भावना सबके अलग अलग छै, एक भावना में सबके नहीं बनि के राखि सकै। जकर जेहन सोच छै, जेहन आहार छै, जेहन व्यवहार छै, जेहन संस्कार छै, जेहन विचार छै, जेहन परिवेश छै, जेहन संग छै, तेहन ओकर सोच बनै छै, तेहने ओकर चित्त के विचार रहै छै। भगवान जखन प्रवेश केलखिन तऽ पहलवान सब देखलकनि ई पहलवानो के पहलवान छथि, एतेक नमहर केना भऽ गेलखिन ओ? आ भगवान कते साल के छथिन? भगवान छथिन 14 वर्ष भगवान, 11 वर्ष छथिन भगवान। 11 वर्षक अवस्था में लगै छथिन कतेक नमहर। राक्षस सब देखलकनि तऽ लगै छथिन मौत जकाँ सामने में आबि गेलखिन। कंस महाराज देखलकनि तऽ साक्षात काल सामने में। मथुरापुरी के लोक सब देखलकनि तऽ लगै छनि हमरे बेटा छियै। गोपी सब देखलखिन तऽ होइ छनि जे हमरे बर छियै, पति छियै, स्वामी छियै। ऋषि मुनि महात्मा देखलखिन तऽ होइ छनि हमरे भगवान छियै। सबके अलग अलग भावना छै। गोपा नाम स्वजनो, ग्वाल बाल को होइ छनि तऽ हमर छिया, हमर छिया, हमर छिया। हम कहै छियै ने हमर भगवान भूखल छै, भगवान अहाँके छिया? लोक प्रश्न कऽ दै छथिन, हाँ यौ हमर छिया, हमर जे घरमे छथि से हमर भगवान छिया। कनि चलू तऽ कनि हमर भगवतीके घर देखियौ। तऽ लोक कहै छथिन कि नहि अधिकार छै भक्तके भगवान पर मे। मीराबाई कहलखिन ने, सखी रे मैंने गोविंद लीन हो मोल। भगवान के केओ खरीद सकैया? लेकिन मीराबाई कहै छथिन हम प्रेम के, प्रेम से लल्ला के खरीद लेने छियै, हम गिरधर नागर के खरीद लेने छियै ने। भगवान प्रेम में बिका जाइ छै, भगवान प्रेम से बिका जाइ छै। तैं बिंदु जी महाराज के पाती बड़ा सुंदर छै, तीसरी लगा दियौ। बिंदु जी महाराज बड़ा सुंदर भाव से कहै छथिन, ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो लाख उपाय। मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो लाख उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। चाहे कर लो कोटि उपाय, चाहे कर लो कोटि उपाय, चाहे कर लो कोटि उपाय, चाहे कर लो कोटि उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। मिले न जमुना सरस्वती में, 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 मिले न गंग नहा, मिले न गंग नहा। प्रेम सरोवर में जब उतरे, प्रेम सरोवर में जब उतरे, झट से हरि मिल जा, जब से हरि मिल जाए। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। चाहे कर लो लाख उपाय, चाहे कर लो लाख उपाय, चाहे कर लो कोटि उपाय। चाहे कर लो कोटि उपाय। मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। ई प्रेम छनि हुनकर सबके जे भगवान हुनका सहज रूपसँ प्राप्त भऽ रहल छथिन। भगवान खेल खेल में चानूर, मुष्टिक, शल, तोसल, कूट, ई पांचों पहलवान के धूल धूसरित कऽ देलखिन। भगवान ललकारा देलकै, हमरा संगे युद्ध करू, सुनै छी अहाँ बड़ा वीर पहलवान छी और छठिहारे दिन पूतना के वध कऽ देलियै, 3 मास में सक्टासुर के, 6 महीना में तिरनावर्त के, हम देखऽ चाहै छी अहाँ में कतेक बल है। भगवान कहलखिन से जिनकी रही भावना जैसी, जे माध्यम से जकर जे भावना छै ओहि माध्यम से ओकरा उद्धार प्राप्त होइ छै। भगवान छाती के तोड़ के चानूर और मुष्टिक पहलवान सबके धूल धूसरित करैत सभा में कंस महाराज पर अटैक कऽ देलखिन। एक साथ उच्च मंच पर कंस महाराज बैसल रहे। भगवान घिरनी जकाँ नचे तो कखन गेलखिन भगवान कंस लग में पता नहीं चले मारे, कूद पड़े ऊपर तत्काला। अब भगवान जो सामने में कुदकलखिन, केस पकड़ के नीचा खसेलखिन, उतनी में कंस महाराज के प्राण राम नाम सत्य है जय जयकार हवा लगली, देवता से पुष्पक बारिश करे लगलखिन है। सब गोटे महाराज भगवान के स्वागत केलखिन है। और भगवान की केलखिन तो भगवान सबसे पहले अपन भक्त का आदेश दऽ के गोलोक धाम से विमान मंगा के ओहि पर में कंस महाराज के बैसा के और वैकुंठ धाम के प्राप्ति करा देलखिन। कियाकि कंस महाराज भले पापी रहथिन, दिन राति भगवाने के याद करै छलखिन, ओतेक याद हमरो अहाँके नहि कयल है। नारद जी कहै छथिन जे सौ नित्य दोद विघ्न धिया तमीश्वरम पिबन वदन वा विचरण स्वपक्षवन ददर्श चक्रायुधमग्रतो यस्तदेव रूपम दुर्वापमाप। खाए काल में हुनके याद करै छलनि, पीबै काल में हुनके याद, सूतै काल में हुनके याद, चलै काल में हुनके याद, बाजै काल में हुनके याद। सबसे पैघ बात की कहलखिन सुखदेव जी, सांस लै काल में भगवान के याद। एक एक श्वास पर कंस महाराज भगवान के याद करै छलखिन कि कृष्ण हमरा मारि देतै, कृष्ण हमरा मारि देतै, कृष्ण हमर काल छियै, कृष्ण हमर काल छियै। एतेक याद केलखिन। एकर अर्थ की छै? अपन मौत जकाँ भगवान के याद करियौ, हमर कखन प्राण छूटि जायत की पता, राति में सुतले रहि जाए तऽ राति में सुते काल भगवानक नाम लऽ ले, भोर में जखन आँखि खुजि जायत, आहा भगवान के कृपा देखियौ हमर आँखि खुजि गेल, फेर भोर में नाम लऽ ले। स्नान काल में भगवानक नाम लऽ ले, पूजा करे काल भगवान के नाम लऽ ले, भोजन करे काल भगवानक नाम, जल पीबे से पहले भगवानक नाम, बात करे से पहले भगवानक नाम, हरेक क्रियाकलाप करे से पहले भगवानक नाम। महात्मा सब करै छथिन कि नहि? हरेक काज में भगवानक नाम लताओ, चलैत फिरैत उठैत बैसैत खाइत पीबैत हंसैत गबैत भगवानक नाम स्मरण करैत रहियो। देखियो जीवन में कतेक आनंद के प्राप्ति हैत अहाँके, बहुत आनंद के प्राप्ति हैत। एकटा सेठ अपना दुकान पर बैसै छलथि, हुनका भगवान से प्रेम नहीं रहे। ओहि नगर में एकटा महात्मा जी एलखिन कथा करे के लिए। सेठ के जे पत्नी सेठानी से बड़ा धर्म करे वाली भक्तिमती, लेकिन उनका बड़ा मन उदास रहे छलनि। कथा तो सुनै छलखिन, उदास भऽ जाइ छलखिन। महात्मा जी पुछलखिन की बात छै सेठानी जी, अहाँके बड़ा उदास देखै छी हम? कहलखिन सरकार बस इतनी उदास है जे कनि हमर स्वामियों के जे मोन लागि जेतै से कतबो प्रयास करै छी हमर बात नहि मानै छथि। नहि हुनका कथा से प्रेम छै, नहि कीर्तन से प्रेम छै, नहि पूजा से प्रेम छै। ओ कहै छथिन केवल हमर धंधा हमर भगवान है, कर्म ही पूजा है, हमरा एहिसँ बेसी नहि करबा। किछु व्यक्तिके सिद्धांत छै वर्क is worship, हमरा दोसर से मतलब नहि है, कर्मे पूजा छियै। तऽ कर्म तऽ कुकर्मो होइ छै, कर्मे यदि कर्म केहन तऽ धर्म पूर्वक कर्म। कर्म बड़ा की धर्म बड़ा? कर्म बड़ा की धर्म? धर्म बड़ा। कर्म दू तरहक होइ छै, सत्कर्म और कुकर्म। यदि कर्म के पैघ कहबै तऽ दारुओ पीबै वाला कहते हमहूँ कर्मे कऽ रहल छी, भीतर में आत्मा के पिया रहल छियै ने। नहीं लोग कहै छै ने आत्मा रक्षित हो धर्म, कऽ रहल छै कुकर्म। ओ कहते हैं शरीर के मेंटेन करे सबसे पैघ धर्म छै, जे जे मोन कहे से तहन तऽ ओहो भऽ गेलै कर्म। कहलखिन नहि, धर्म युक्त कर्म जे छै ओ श्रेष्ठ छै। महात्मा जी कहलखिन कोनो बात नहि, अहाँ अपन बर के एक दिन कहबनि जे महात्मा जी कहले तऽ भेंट करे ले। पत्नी बड आग्रह केलखिन, गेलखिन अहाँके कहलखिन भगवान के भजन, कहलखिन हमरा तऽ फुर्सत नहि, हम तऽ भरि दिन गल्ला पर बैसल रहै छी, हमरा तऽ धंधा है। महात्मा जी कहलखिन ठीक छै, अहाँ धंधा करैत रहू, एकटा काज करू अहाँ। की सरकार? तऽ जखन अहाँके ग्राहक आवे ओकरा अहाँ सामान दियौ, जाके बीच में समय भेटे, पेन कॉपी रहैए ने अहाँके सामने में? जी सरकार। कॉपी पर में सीताराम सीताराम राधे श्याम राधे दोनों में से जे प्रिय हुए, यदि ग्राहक आवे तखन ने, जहाँ के बीच में 5 मिनट के फुर्सत हुए तो सीताराम सीताराम लिखना चालू कर देबे कागज पर। ई कैल है? कहलखिन सरकार ई भऽ सके, ई चानन कंठी ई सब हमरा बुते ई नहि कैल हैत, कथा नहीं सुनल हैत। ओ सेठ अपन रोजगारो करैत, लेकिन महात्मा जी के तऽ गछने रहथिन, तऽ बही खाता तऽ आगुए में रहै छलै, कागज रहै छै, पुर्जा रहै छै आगू में, पेन अपन जाके देखथिन बीच में खाली भेलै तऽ सीताराम सीताराम से ओ जाके 1 महीना ओ केलखिन अहाँके से लसैर पकड़ि लेलकै। रजिस्टर जे सामने में रहै छलै अहाँके, ओ साँझ में बेटा एलै, आबि कऽ देखलकै तऽ पूरा रजिस्टर में सीतेराम सीताराम लिखल, जाहिमे सामानक बही खाता रहै, लेन देन रहै, डी आर सी आर रहै, ओहिमे सबटा सीतेराम सीतेराम। आब हुनका ई व्यसन भऽ गेलनि महाराज जे जते उज्जर चीज देख लै छलखिन ते पर सीताराम सीताराम लिखने चालू, जते जे कागज भेट जाए बस सीताराम। अंत में तो ई स्थिति भऽ गेलनि, सत्य घटना कहि रहल छी। बेटा पुतोह एक दिन घर में बंद कऽ देलकनि, बुढ़वा के बंद कर की कऽ देलकै, महात्मा पागल भऽ गेल छौ, जे डायरी राखै छी सबमे सीतेराम सीतेराम लिख, तो घर में बंद कऽ देल गेलनि। घर में बंद एकोटा कॉपी पेन नहि, किछु खाली। राति में हुनका नींदे नहि भेलनि, जाबे नहि लिखै छलखिन 10 पन्ना ताबे हुनका नींद नहि होइ छलै। तो घर में देखलखिन बेटा के टांगल कुर्ता, उजरा कुर्ता, ओ जे गेला ताके ले तो संजोग कुर्ता में पेन से भेट गेलनि, पूरा कुर्ते पर सीताराम लिख देलखिन। ई लसैर भऽ गेलै। तैं देलखिन शास्त्र में जे जप करै से बेसी, कीर्तन करै से बेसी, ई लेखन जे भगवान के नाम के छनि ओहिमे 3 गुना पुण्य छै। किया? अहाँ जाबे हृदय में बजबै नहि सीताराम ताबे लिखबै केना? तऽ भीतर में स्मरण भऽ गेलै, हाथ से लिख देलियै, आँखि से देखलियै, 3 टा काज भऽ गेलै। भऽ गेलै कि नहि भऽ गेलै? मानसिक, वाचिक आ कायिक, ई 3 प्रकार के कर्म भऽ गेलै। ताहि दुआरे भगवान के नाम के लेखन के सबसे उत्तम देल गेलै बात महाराज। और एक दिन एहन भेलै जे दिन बेटा पुतोह हुनका हाथ में डोरी बान्हि देलखिन, तो बूढ़ा कहलखिन हमर तऽ प्राण छथि सीताराम, तो सब हाथ बान्हि देला, तत्क्षण प्राण के त्याग कऽ देलखिन, प्राण उत्सर्ग कऽ देलखिन। भगवान के नाम प्राण छथि। से देखियो महाराज, कंस महाराज हरदम भगवाने के ध्यान करै छलखिन। सोचियो कते भक्त छथिन, केहन भक्त छथिन कंस महाराज, भगवान अपने जाके उद्धार केलखिन। भगवान लग में आबऽ नहीं पड़लनि हुनका कहियो। लोग वृंदावन जाय ले मारि करैया, आ वृंदावन बिहारी जाके उद्धार कऽ देलखिन है। एहि से पैघ भाग्य और की भऽ सके। उग्रसेन जी महाराज के राज तिलक केलखिन है, बंदी गिरी से वसुदेव देवकी के उद्धार केलखिन है, भगवान के उपनयन भेलनि, भगवान पढ़े के लेल गुरुकुल गेलथि सांदीपनी मुनि के आश्रम पर। 64 दिन तक भगवान 64 कला के अर्जन केलथि विद्या के। दक्षिणा में गुरु जी के जे बेटा मरि गेल रहथिन, ओहि बेटा के जमराज लग से आनि के भगवान जी आके दऽ देलखिन। मरल बेटा के असंभव के संभव बना देलखिन भगवान। जिनकर हृदय में भाव छनि, प्रेम छनि, भगवान हुनका लेल की नहि करै छथिन, असंभव के संभव कऽ देलखिन। प्रेम से कहियो राधे राधे, कनि जोर से कहियो राधे राधे। एहि तरह भगवान मथुरापुरी एलखिन हैं, उद्धव जी महाराज के पठेलखिन हैं गोपी सबके सांत्वना दे के लेल। तो गोपी के सांत्वना की देथिन, गेल रहे गुरु बने के लेल, चेला बन गला। गेल रहथिन की बनेला, गुरु बन के मोन के तोड़े ले गेल रहथिन। गोपी सब कहै छथिन उद्धव जी एकटा बात कहू, अहाँ लग में कोनो जादू है जे जकरा से प्रेम भऽ गेल रहू तकरा से मोन तोड़ि लेतै लोक? एहि दुनिया में सब चीज के इलाज छै, प्रेम से कहियो राधे राधे। कैंसर तक के इलाज छै दुनिया में, लेकिन कोनो भी डॉक्टर के सामर्थ्य नहीं छनि जे जकरा से दुश्मनी छै तकरा केओ तोड़ा दो आ जकरा से प्रेम छै तकरा से छोड़ा दो। दुनिया में छै सामर्थ्य? जकरा से प्रेम है तकरो से मन तोड़ दो आ जकरा से दुश्मनी है तकरो सोचने लोग छोड़ दो। ए दुनिया में ई सामर्थ्य कोनो डॉक्टर लग में नहीं छै। से भगवान मेमोरी बना देने छथिन ये दू व्यक्ति के लोग नहीं बिसरि सकैए, जकरा से दुश्मनी भऽ गेलै तकरा आ जकरा से प्रेम भऽ गेलै एकरा लोग नहीं बिसरि सकैए। हे उद्धव, अहाँ लगमे कोनो जादू है, मंत्र है, हमर सबके मोन वापस आबि जेता मथुरा से श्याम सुंदर कन्हैया लग से? कियाकि जाबे मोन नहीं एतै ताबे दोसर से प्रेम करबै केना, से हमरा कहू। गोपी सब कहै छथिन ने, उधो मन न भय 10 20, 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 उधो मन न भय 10 20। एक हुतो सो गयो श्याम संग को अब राधे ईस। एक हुतो सो गयो श्याम संग को अब राधे ईस। है उधो मन न भय 10 20, उधो मन न भय 10 उधो मन न भय 10 20, उधो मन न भय 10 20। राधे। गोपी सब कहै छथिन, तुम तो सखा श्याम सुंदर के सकल जोग के ईस। तुम तो सखा श्याम सुंदर के सकल जोग के। सूरदास रसिकन की बतिया, सूरदास रसिकन की बतिया, पूर्वो मन जगदीश। उधो मन न भय 10 20, उधो मन न भय 10 20, उधो मन न भय 10 20, हे उधो मन न भय 10 20, उधो मन न भय 10 उधो मन न भय 10 20, उधो मन न भय 10 20। मन एकेटा होइ छै। विवेकी व्यक्ति लगमे मन एकटा होइ छै, एक मन एक बात। ओ अपन बात पर अपन मन पर अडिग रहे वाला आदमी होइ छथिन सत्संगी व्यक्ति। और जे संसार के व्यसनी व्यक्ति है, राति में किछु कहलक, भोर में किछु भऽ जायत, परसू किछु और कहत, ओकर रंग बदलैत रहै छै। लेकिन जे सत्संग जकरा जीवन में आबि जाइ छै, ओकर बात, ओकर वचन, ओकर व्यवहार ओकर पवित्र भऽ जाइ छै, निर्मल भऽ जाइ छै। गोपी सब कहै छथिन, हमर सबके मन एहन नहि ने है। जेना भवड़ाके मन एहि फूल पर से ओहि फूल पर, ओहि फूल पर से ओहि फूल पर मे, ई लक्षण हमर सबके नहि है। हम तऽ जिनका अपन मन दऽ देलियनि, अपन हृदय दऽ देलियनि, आब ओतऽसँ वापस नहि आबि सकैए। अभी मन दोसर पर नहि जा सकैए। उद्धव जी, अहाँ जे हमरा एलहुँ हँ कहैके लेल कि हुनकासँ प्रेम नहि करू, ओ छलिया छथि, से हमरा सबके कोनो नहि बुझल रहै। हमसब जैन बुझे के काज केलक, हमरा सबके पहिलेसँ बुझल है। अहाँ कहियासँ चिन्है छियनि हुनका? कहलखिन बस कनिये दिनसँ, जहियासँ मथुरापुरी गेलखिन तहियासँ। गोपी सब कहै छथिन हम हुनका सतयुगसँ चिन्है छी, आइसँ नहि चिन्है छियनि। गोपी सब हिनका तऽ बुझल रहनि जे गाम घरके छियै, गोबर पाथे वाली सब, गोबर चोटी सब छियै ई सब, किया ने गेलै भजन ककरा कहै छै, भक्ति ककरा कहै छै। लेकिन जखन अहाँ विचार करबै ने तऽ समाजमे जतेक स्त्री भजन करै छथिन, जतेक स्त्रीके हृदयमे भगवानके प्रति भक्तिके भाव रहै छनि, श्रद्धा रहै छनि, ओ भाव ओते पुरुषके नहि भऽ पाबै छै। जकर उदाहरण अहाँके सामनेमे सामनेमे उदाहरण है। व्रत करथिन तैयो नहि, व्रत करथिन तैयो। और अहाँ अपनो संख्या के देख लियौ भाई, अपनो समुदाय के देख लियौ, कनि घुमि के पाछू देख लियौ जे एकटा बोरा पसारल गेलै, एकटा चौट पसारल गेलै, ओहो नहि भरलै भाई। आ इम्हर लगे माताजी सबके दिक्कत भऽ रहल छनि बैसै के लेल, पाछू मे दियौ बोरा। नहि छै उदाहरण छै। स्त्री के हृदय में ममता अधिक होइ छनि, कोमलता अधिक होइ छनि, प्रेम अधिक होइ छनि। तऽ राधा रानी कहै छथिन ओ एजका छलिया नहि छै। निस्वम त्यजन्ति गणिका अकल्पम नृपतिम प्रजा अधीत विद्या आचार्य हृद्युजो दत्त दक्षिणा। जखन बेसिया देखै छै जे आब एहि पुरुष लगमे रुपैआ नहि छै तऽ ओ त्याग कऽ दै छै। जखन पशु पक्षी देखै छै जे गाछमे फल समाप्त भऽ गेलै तऽ ओ गाछ पर बैसनाइयो छोड़ि दै छै। जखन विद्यार्थी देखै छै गुरुजी पढ़ा देलथि तऽ ओहि दिनका बाद गुरुजीके प्रणामो नहि करत ओ, शिक्षकके ताहि दिन ताहि दिनका बाद आदर नहि करै छै ओ। पढ़ै काल तक मास्टर साहब गोर लगै छी, साइकिलो पर चढ़ल रहत मास्टर साहब गोर लगै छी। जा की महाराज डिग्री हाथ में एलै ताहिके बाद बिसरि जाइ छै। निस्वम तजति गणका कल्पम नृपतिम प्रजा। जखन जनता देखै छै जे आब ई राजा बूढ़ भऽ गेला तऽ ओकरे आलोचना करे लगै छै। जेना अखन वर्तमान समय बिहार में लोग नीतीश कुमार के वीडियो सब बना बना के अलग अलग से नहि दऽ दै छै, आब सठिया गेलखिन हँ, आब बुझि नहि छै। तो भाई सब दिन अवस्था एक रंग तो नहीं रहते लोग के। हर एक व्यक्ति के जीवन में ई चीज होइ छै। अहाँके देखबै अपने माता पिता के, अहाँ देखियौ एकटा समय में एकदम पहलवान जकाँ रहै छथिन, धीरे धीरे एहन अवस्था आबै छै लोक बुद्धि गड़बड़ा जाइ छै, कम भऽ जाइ छै। आदमी के शरीर छी, अवस्था छी। जाहि दिन अहाँके स्वार्थ सिद्ध रहत ताहि दिन बड नीक होलो लोलो करैत रही पाछू पाछू। आब अहाँ देख रहल छी अहाँके चॉइस बदलि रहल है, तऽ चॉइस बदलि रहल है तऽ खराब भऽ गेलै। हँ? समाज में कतौ रोड पर में बिजली बल्ब रहे, कतौ बिजली के तार खंभा रहे ए रोड पर में, बिहार में कतौ ई रोड रहे, हमरा देखा दिया। हम कोनो किनको पक्षधर नहीं छियै ने, लेकिन हम अहाँ से पूछै छी हम जे विपक्षी पार्टी कहै छै जे जंगल राज बना दिया, तो जब तुम्हारे पास 25 वर्ष समय था तुमने क्या किया? एकटा रोड तो बना कर नहीं दिल भेलै भाई, भेलै देल नहीं। रोड रहे नहीं, स्कूल रहे नहीं, टीचर रहे। टीचर के कते दरमाहा रहे? 1500 रुपया। आ देखियो तो टीचर सब कते दरमाहा छै। तो मतलब निकल गया तो पहचानते नहीं है। ये तो होते छै महाराज, ये समय छी। लेकिन समाज में सुव्यवस्था देख लियो भऽ रहल छै भाई, सब चीज बदलि रहल छै। फेर नया लोक एतै, फेर नया करतै। तऽ परिवर्तन तऽ संसार के नियम छियै, एक ने एक दिन तऽ सबके बदलऽ पड़ै छै भाई। राधा रानी कहै छथिन जे ओ बदलि गेला तऽ कोन भारी बात, हुनका तऽ आइसँ नहि बहुत पहिले से चिन्है छियनि हम। मृगयूरिव कपीन्द्रम विवद्ये लुब्ध धर्म स्त्रीमकृत विरूपा स्त्री जित कामयाना बलिमपि बलिमत्वा वेष्टयध्वां चैव देहस् तदलमसित सख्येर दुष्टजस्तद कथार्थ। हे उद्धव जी, ओ इजका छलिया नहीं, जखन ओ राम बनल रहथि तखन गाछ के ओर से बाली पर बाण चला देलखिन। देखियो, ई भगवान के निंदा नहीं कर रहल छथिन, भगवान के कहिया से चिन्है छथिन, ओकर स्मरण कर रहल छथिन। बाली के मारने रहे ओतबी ने स्त्री मकृत विरूपा सूर्प न खाएलखिन, विवाह के प्रस्ताव लक हमरा से बियाह कऽ लिअ। सुंदर लोग कहिना लोग ऑफर करै छै, हैं, रसगुल्ला बड़ नीक लोग रहै छै तऽ लोग कहि दै छै, कनि हमरो दिया यौ, कनि हमरो दिया। तऽ भगवान से पैघ सुंदर के हेतै जगत में? अगर शूर्पणखा के मोने भऽ गेलै बियाह करे के, तऽ अहाँ तऽ समदर्शी छियै ने, अहाँ तऽ भगवान छियै ने, मनोरथ पूरा करबै कि नहि? लेकिन भगवान देखियौ, छलिया लोग खाली कहै छथिन कृष्णे टा के, रामो जी छलिया छथि। गोपी सब कहै छथिन जे बियाह तऽ नहिए केलखिन, से कर्म कऽ देलखिन दुनिया में कतौ दोसर केओ बियाह नहि केलकै ओकरा से, नाके कान काटि देलखिन। आ स्त्रगण के तऽ पहिले लोग नाके कान देखते भाई, ओ नाके कान पार ओतबी नहि केलखिन। बलि मपि बलि मत्वा बेष्ट यद्वांश यदय, राजा बलि के दरबार में गेलखिन बामन बनि के आ कहलखिन हमरा 3 डेग भूमि दिअ, 3 डेग जमीन दिअ हमरा, कनि हम भजन करब तै लए कुटिया बनायब। राजा बलि बुझलखिन 3 डेग कते टाके, 3 टाके तऽ पैर छै। संकल्प कऽ लेलखिन आ जखन लेबाक रहनि तखन पैर के नमहर कऽ लेलखिन। आब कहू तऽ ई बढ़िया बात भेलै? जे देखेलियै अहाँ सएह ने। अहाँ जेबै ककरो एहिठमा, हमरा एक डोलची कनि से चौर दैतहुँ, ठीक छै भाई, लोग देखलकै डोलची एते टाके छै, आ लैकला में ड्राम निकालि देबै, ओहिमे ओहिना कान लगा देबै डोलची जकाँ, तऽ मारि के नहि भगा दे? जतनी हमरा सामर्थ्य रहत ततनी ने देबै। आ अहाँ जे पैर नमहर कऽ लेब अनेरो, ताहिसँ हेतै? उद्धव जी तऽ कहलखिन ई सब तऽ आइसँ नहि चिन्है छथिन भगवान के, तऽ हमरो से टपल नमहर छथि। तऽ आयल रहै तऽ हुनकर मोनके तोड़ैके लेल, लेकिन अपने चेला बनि गेला, 6 महीना तक वृंदावन में घूमैत रहि गेला गोपी के पाछू पाछू, ज्ञान प्राप्त करे के लेल, भक्ति प्राप्त करे के लेल। पैर पर खसि पड़लखिन और कहै छथिन आशा महो चरण रेणु जुषाम हम श्याम वृंदावने किमपि गुलम लतो सिधीना, वृंदावने किमपि गुलम लतो सिधीना। राधा रानी के चरण पकड़ के काना लगलखिन, हे राधा रानी, अगर हमरा पर कनियो दया लगे तो हमरा वृंदावन में बसा लिया, यदि हमर भाग्य नहीं हुए मनुख बने के तो हमरा गाछो वृक्ष में जन्म दऽ दिया, लेकिन हम वृंदावन के छोड़ के आब नहीं जायब। यहाँ कि हमरा पता चलि गेल जे कृष्ण एतै छथि, कृष्ण मथुरा में नहीं छथि। कृष्ण कतऽ छथि? कृष्ण वृंदावन में छथि। ताहि दुआरे शास्त्र में 5 तरह कृष्ण के वर्णन एलै ने। कृष्ण छथि एके, लेकिन 5 प्रकार छनि कृष्ण के। क्या प्रकार? 5 प्रकार के कृष्ण छथि। एकटा मथुराधीश कृष्ण अलग छथि, द्वारकाधीश कृष्ण अलग छथि, और वृंदावन के कृष्ण अलग छथि, निकुंज के कृष्ण अलग छथि, और निवृत्त निकुंज के कृष्ण अलग छथिन। 5 प्रकार के कृष्ण छथिन। के बुझि सकतनि हुनका विषय में से हमरा कहू, छीन पेतनि क्यों? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे अहाँ जाके देखियौ ने, अहाँ मथुरापुरी में जाके भगवान के दर्शन करू, अहाँके अलग अनुभव लागत। द्वारका चलि जाउ, भगवान के दर्शन करू, अलग अनुभव है। वृंदावन आबि जाउ, अलग अनुभव है। अच्छा, निकुंज में चलि जाउ, निधि वन में जाके भगवान के दर्शन करू, अहाँके अलग लगता। भांडीर वन चलि जाउ, जतऽ केवल राधे रानी संगे छथिन भगवान, ततऽ जाके देखियौ। तऽ मथुरा में यदि भगवान छथिन, अच्छा वृंदावन के जे भगवान छथिन ओ सर्व सुलभ भेलखिन सबसे बेसी ग्वाल बाल के। जतेक कृपा ग्वाल बाल के प्राप्त भेलनि ओतेक किनको प्राप्त नहीं भेलनि। कियाकि भगवान हरदम गैया चरबै छथिन, बंसी बजबै छथिन, तऽ ग्वाल बाल के सबसे बेसी मनोरथ सिद्ध भेलनि भगवान के संगे। मथुरा चलि जाउ तऽ मथुरा में मथुरा के लोक सबके प्राप्त भेलै। द्वारका में राजा बनि गेला, ओतऽ मंत्री सबके प्राप्त भेलनि। आ निकुंज में जाओ तऽ निकुंज में गोपी सबके प्रेम प्राप्त भेलनि। आ जखन निवृत्त निकुंज में जेबै ओतऽ केवल राधा रानी छथिन, दोसर कियो नहीं छथिन, राधा रानी के अलावा कियो। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल जय हो। भगवान लीला क्रम के आगू बढ़ेलखिन। भगवान मथुरापुरी वापस अले। मथुरा अला पर कंस महाराज के पत्नी अस्ति और प्राप्ति जरासंध के जाके कहलखिन जे हमर बर मारल गेलै। जरासंध के जमाय छथिन राधे, कनि एको कम करू। जरासंध के जमाय छथिन कंस महाराज। और जरासंध के बड़ा कष्ट भेलनि, आक्रमण कऽ देलखिन मथुरा पर में। कतेक बेर? 17 बेर आक्रमण केलखिन मथुरापुरी पर में, और से अरबो खरबो सेना लऽ कऽ भगवान सब बेर परास्त कऽ देलखिन। अब जखन महाराज 18 बेर में ओकरा युद्ध करे के इच्छा भेलै तऽ 10टा ब्राह्मण के बजा के कहलखिन हमरा निमित्त अनुष्ठान करू जे हम विजय प्राप्त करी, महादेव के पूजा करू, रुद्राभिषेक करू। तो ब्राह्मण सब कहलखिन जे हमरा सबके दक्षिणा की भेटतै जजमान से तऽ कहि दिअ, अहाँके निमित्त जे हम सब अनुष्ठान करबै। जरासंध कहलखिन अगर जीत जायब तऽ जे कहब से, आ नहि यदि हारि गेलहुँ तऽ अयला पर मे 10 ब्राह्मण के गर्दन उड़ा देब हम, इएह दक्षिणा भेटत अहाँ सब। कहलखिन एहि बेर जजमान असली भेट गेलो। 10 ब्राह्मण सोचै छथि कोन एहन कर्म रहे जे एहन जजमान भेट गेलै। आब वो 10 ब्राह्मण मरता क्या नहीं करता, can can के भगवान को पुकार कलें, नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भगवान को पुकार केलखिन, भगवान प्रकट भेलखिन, बाजू की लेब, की चाही, की कष्ट। कहलखिन सरकार एहिसँ पैघ कष्ट संसार में छैहे नहि, मौत से पैघ कष्ट नहि होइ छै। मौतक डर सबको होइ छै, चुटियो पिपरी के मरे के डर होइ छै। लकड़ी में आगि लगै छै, सब लकड़ी के त्याग कऽ दै छै। बरखा हेतै तऽ जान बचबै के लेल लकड़ी में घुसि जायत, आ लकड़ी में आगि लगतै तऽ जान बचबै के लेल लोक पड़ैया। भगवान कहलखिन की करी हमसे कहू, एहि बेर अहाँ जे युद्ध करबै ताहिमे अहाँ हारि जाउ, हमर जजमान के विजय प्राप्त भए तखने जान बचत हमर सबके। भगवान कहलखिन हमरो भक्त सब अलबेले भक्त सब भेटल है, कहू तो अपन मालिक हारि जाए ये बढ़िया बात, तो अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। भगवान भक्त के रक्षा करे के लेल एहि बेर अस्त्र शस्त्र के त्यागे कऽ देलखिन। भगवान रणछोड़ बनि गेलै। आइयो गुजरात में रणछोड़ जी के मंदिर छै। बोले प्रेम से रणछोड़ भगवान की जय हो। जरासंधो के आश्चर्य लगे छनि जे 17 बेर परास्त केलथि, एहि बेर हिनका की भऽ गेलनि जे ई अस्त्र शस्त्र के छोड़ि के जा रहल छथि। भगवान कहलखिन जरासंध अहाँ नहि बुझबै बात के, हैं, ये अंदर की बात है। नहीं लिखल रहे छै प्रचार कंपनी, गंजी के प्रचार कंपनी में अंदर की बात। भगवान कहलखिन अहाँ नहीं बुझबै, ये हमर मामला है, अहाँ अपन काज करू। भगवान भागऽ लगलखिन तऽ काल जवन के पठेलथि जरासंध मारू, अहाँ हमरा नहीं पकड़ल है। तऽ भगवान मुचकुंद जी के हाथे काल जवन के मरवा देलखिन। और भगवान बलराम जी पहुंच गला द्वारकापुरी के निर्माण कलथि समुद्र कात में गुजरात में। राता राती दुर्गा महारानी जतेक मथुरा में लोग सब रहे सुतल सबको उठा के लेलखिन, ककरो पतो नहीं चलले। जकर जे संपत्ति रहे, जकर घर रहे, जे वस्तु रहे सब कलेक्शन करे दुर्गा महारानी आनि लेलखिन। और एतऽ द्वारकापुरी के भव्य निर्माण भेलै महाराज। बोले प्रेम से द्वारकाधीश भगवान की जय हो। बोले प्रेम से द्वारका धाम की जय हो। द्वारकापुरी में एला के बाद भगवान सबसे पहले बलराम जी के विवाह करेलनि। आ बलराम जी के विवाह भेला के बाद भगवान के अपन विवाह रुक्मणी जी से भेलनि। राजा परीक्षित जी प्रश्न करै छथिन जे भगवान भीष्मक सुताम रुक्मणी रुचिराननाम राक्षसेन विधानेन उपयेम इति श्रुतम। हे सुखदेव भगवान, हे गुरुदेव, हमरा तो ई पता है जे भगवान जे रुक्मणी जी से विवाह केलखिन से हरण कऽ के विवाह केलखिन, अपहरण कऽ लेलखिन। तो भगवान जी अपहरण केलखिन से नीक बात भेलै? कोनो लड़की के चोरा लेने तखन जाके विवाह केने तो सुखदेव जी महाराज बड़ा प्रेम से कथा सुनेलखिन, भगवान के विवाह केना भेलै। राजा सीत भीष्म को नाम विदर्भाधिपतिर्भवान तस्य पंचाभवन पुत्रा कन्ये काच वरानना। विदर्भ नरेश भीष्मक नाम छै राजा के भीष्मक। रुक्मणी जी के पिता के नाम की छियै? भीष्मक। ई भीष्मक नरेश समुद्र के अवतार छियै। किनकर अवतार छियै? स्वयं समुद्र एलखिन भीष्मक नरेश के रूप में। आ समुद्र के बेटी के छथिन लक्ष्मी जी। समुद्र से प्रकट भेलखिन लक्ष्मी जी। तो लक्ष्मी जी साक्षात रुक्मणी जी बन के प्रकट भेलखिन है। तो रुक्मणी जी के विवाह भगवाने से नहीं हेबाक चाही, लक्ष्मी के विवाह तो नारायणे से नहीं हेतै। आ इमर शिशुपाल के नोत दऽ देने छियै अहाँके हुनकर भाय, और शिशुपाल एक नंबर का आतंकवादी, भगवान के दुश्मन, देश के द्रोही, सनातन धर्म के विद्रोही, धर्मद्रोही छियै महाराज। हुनका कहि देलखिन जे अहाँ परसू आउ और रुक्मणी जी से बियाह करू। आब रुक्मणी जी बड़ा विचलित, एकटा पंडित के पत्र लिख के देलखिन भगवान के लेल। बड़ा सुंदर पत्र में लिखे छथिन, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शरणवताम ते निर्विश्य कर्ण विवरे हरतुंग तापम रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम त्वज्जच्युता विशद चित्रम पत्रपम में। भगवान के सबटा विवरण लिख देलखिन जे हम अहाँ से प्रेम करै छी। कहिया से प्रेम करै छी? तो जहिया से देवर्षि नारद बाबा के मुंह से भागवत कथा सुनलो तही दिन से प्रेम करै छी अहाँ से। जन्म जन्मांतर से अहीं के हम प्राप्त करऽ चाहै छी, और अगर अहाँ से विवाह नहीं हैत तो हम देह के सुखा लेब, एहि शरीर के त्याग कऽ लेब, लेकिन शिशुपाल से विवाह नहीं करब। रुक्मणी महारानी कहै छथिन, ऐसे बर को क्या बरू जो जन्मत ही मर जाए, बरू तो मैं घनश्याम को मेरी चूड़ी अमर हो जाए। अरे विवाह करब तऽ एहन व्यक्ति से ने जे अजर अमर बना देते। तो भगवान के भक्त जे छथिन, भगवान से जखन जुड़ि जाइ छथिन, जखन चंदन तिलक दऽ दै छथिन, कंठ में गुरुजी मंगलसूत्र दऽ, ई की छियै? मंगलसूत्र छै। मंगलसूत्र मने की भेलै? करिका करिका मोती में सोना के लॉकेट लटका लिए से मंगलसूत्र छै? मंगलसूत्र मने की जे सूत्र जीवन के मंगल कऽ दिए, कल्याण कऽ दिए, ओ मंगलसूत्र छियै महाराज। तो मरला के बाद ओ सारा परमत तुलसी के गाछ रोपले जायत, तो किया ने सरकार पहले से धारण कऽ ली? हाँ, एहिमे कोनो छै दिक्कत? पहले धारण कऽ लेबै तऽ दिक्कत हेतै? संसार में बड़का बड़का पढ़ल लिखल लोग सब तो सोचियो महाराज, यदि लेला से पाप हेतै तो रामानंद रामानंद जी महाराज परमहंस शिरोमणि रामानंदी संप्रदाय छै ने, रामानंद जी कबीर बाबा के मंत्र नहीं देथिन, सूरदास जी महाराज के मंत्र प्राप्त नहीं हेतनि, तुलसीदास जी महाराज के मंत्र प्राप्त नहीं हेतनि, और अखन जे भारतवर्ष में एहन एहन विद्वान महात्मा सब छथिन, ओ मंत्र नहीं देथिन लोक के। अगर ई लेला से पाप हेतै तो हुनका पाप लगतनि। अंगना में तुलसी महारानी छथि, अगर तुलसी नहीं हो तो आंगन आंगन लगतै। बिना तुलसी के कोनो कर्तव्य कऽ सकै छी से हमरा कहू? तुलसी पात के बिना, तुलसी के बिना? ताहि दुआरे संसार में जे अहाँके केओ की बात कहै छथि तऽ हम अहाँसँ अनुरोध करै छी, अहाँ अपने देवी भागवत पढ़ू, अहाँ अपने पढ़ू, और ओहिमे रुद्राक्ष के उपाख्यान पढ़ू आ तुलसी उपाख्यान सेहो पढ़ू, तखन बुझबै। लोक केओ कहि देलक आ ओहि पर मे अहाँ उड़ि रहल छी, ई बात सब उत्तम नहि होइ छै। पद्म पुराण में कहै छथिन जे जीवन पर्यंत केओ हजारों पाप केने हुए, हजारों पाप, और ओकर मरै काल में अगर चिता में केओ सुखायल चानन के लकड़ियो, तुलसी के लकड़ियो दऽ दै छै केओ, जेना आमक लकड़ी देलियै, चानन आनि कऽ देलियै, श्रीखंड चंदन नहि लोक दै छै, घी आनि कऽ देलियै, यदि एतनू टा के सुखायल तुलसी केओ दऽ देलकै ओहिमे, तो समस्त पाप से निवृत्त भऽ कऽ व्यक्ति परम धाम के प्राप्ति करै छथि। लिखल बात। हाँ, पद्म पुराण पढ़ियौ। ओहि पद्म पुराण में दै छथिन, जेना भगवान के भोग हम अहाँ आनि कऽ दै छियनि, जिलेबी कीन कऽ आनि कऽ देलियनि, केओ रसगुल्ला देलकै, केओ केरा देलकै, केओ हलवा देलकै, जकरा जे भेलै। अहाँके प्रयास किए जे भगवान खा लेता, आ भगवान खा लेतै तऽ आशीर्वाद देतै, खुश हेतै, हमर मनोरथ सिद्ध भऽ जायत। पद्म पुराण में कहै छथिन जे सुखायल तुलसी के जरा के आ ओहि चूल्हा पर में खीर तैयार कऽ के, चाहे हलवा तैयार कऽ के, चाहे जे प्रसाद तैयार कऽ के यदि व्यक्ति भगवान के भोग लगाबै छै, तुलसी जरा के, सुखायल तुलसी के जरा के आ ओहि पर भोग बना के अगर भगवान के लोग दै छथिन तऽ भगवान कते तृप्त होइ छथिन। तो 10,000 वर्ष तक यदि कियो भोजन करेने रहते भगवान के, से एक दिन में तृप्त भऽ जेथिन भगवान। एते तुलसी के महत्व छै। रुद्राक्ष के तहिना महत्व छै। देवी भागवत में देलखिन जे एकटा सेठ रुद्राक्ष के व्यापारी रहे। रुद्राक्ष तऽ पहाड़ पर होइ छै, अब केना अंतिम तऽ गधा के पीठ पर दऽ के रुद्राक्ष आनै छलखिन। ओ एक दिन संजोग से गधा के पैर पिछड़ गेलै, खसलै धराम से, रुद्राक्ष के लेनहिए रुद्राक्ष के ढेरिए ओकरा पीठे पर तऽ रहबे करे, वएह पर मरलै। ओ मरलै तऽ जमराज दूत के पठेलखिन, जाके लाओ, ओ तिर्यक जोनी छियै, जानवर छियै, जानवर तऽ पापे करै छै तैं जानवर में जन्म होइ छै, लाओ पकड़ के। जाके गट्टा पकड़लकै ओ गधा के कि भगवान महादेव के शिवलोक से भक्त सब आबि के तुरंत गट्टा पकड़ लेलखिन। ओ कहलखिन अब गधा पापी नहीं है, एकर जन्म रुद्राक्ष पर भेले है मृत्यु, ताहि दुआरे एकरा शिवलोक के प्राप्ति है। एतेक रुद्राक्ष के महत्व छै। रुद्राक्ष हो, चाहे तुलसी हो, चाहे चंदन के माला हो, चाहे कमल गट्टा के माला हो, ये हमरा अहाँके पवित्रे करे के लेल है। आब ओकरा पहिर के दुष्कर्म करबै तऽ आब एकर तऽ कोनो गारंटी नहि छै भाई। पहिरे के तऽ तात्पर्य छै जे अहाँ सात्विक भऽ जाउ, नीक भऽ जाउ, ई तऽ सब बुझै छै भाई। जखने भगवान के भक्त हैब हम तऽ हमरा नीक बनबाक चाही। ई तऽ हरेक चीज के नियम छै, चाहे तुलसी हो, चाहे रुद्राक्ष हो, चाहे ओनहियो हो, नियम तऽ नियम छी भाई। अहाँ तुलसी नहि पहिरबै, रुद्राक्ष नहि पहिरबै, पाप करबै तऽ अहाँके सजा नहि भेटत? भेटबे करत महाराज। लेकिन यदि महाराज धारण करे वाला व्यक्ति अगर मरे काल में ओकरा कंठ में लटकलो रहते न तो ओकरा परम धाम निश्चित भेटते महाराज, ई गारंटी छै शास्त्र। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तो रुक्मणी महारानी जखन पत्र लिखलखिन, भगवान के जाके सूचना दिलखिन ब्राह्मण देवता, भगवान ब्राह्मण के बड़ स्वागत केलखिन। राताराती भगवान रथ पर बैस के विदा भेलथि। बलराम जी के भनक लगलनि तऽ चतुरंगनी सेना लग पाछू पाछू पहुंचला। रुक्मणी के नगर एलखिन भगवान, तो भगवान के बड़ स्वागत केलखिन ओहि नगर के वासी सब। भगवान के अलौकिक सुंदरता छनि, भगवान के सौंदर्य देख के नगरक लोक सब भगवान से प्रार्थना करै छथिन अपन अपन देवता से, हमर पुण्य लऽ लिअ, लेकिन हमर रुक्मणी बेटी के विवाह द्वारकेधीश से हेबाक चाही। कियाकि शिशुपाल तऽ मनुख छै नहि, पता नहि कोन कपार जरल छनि हिनकर भाय के जे शिशुपाल से बियाह ठीक कऽ देलखिन हैं। एहि तरह सब गोटे मनाबऽ लगलखिन हैं। जेना मिथिला के लोक सब राम जी के देख के अपन अपन देवता गुहारि करऽ लगलै, हे गणेश भगवान बड्ड लड्डू खुएनी छी, हमर सिया धिया के बियाह राम जी से होइन। हे ब्रह्म बाबा बड़ अहाँके पातरि देने छी, हमर सिया धिया के बियाह राम जी से होइन। हे गणेश भगवान अहाँके बहुत रुद्राभिषेक केने छी, हमर सिया धिया के बियाह राम जी से। अहिना ओहि गामक लोक सब मनबऽ लगलै। एतेक लोक भगवान से प्रार्थना करथिन, भगवान केना नहि सुनथिन। प्रातः काल जखन भेलै तो रुक्मणी जी बड़ा प्रेम भाव से पार्वती मैया के पूजा करे ले विदा भेलखिन हैं। विवाह के पहले बेटी गौरी पूजा करी छथिन। आओ सब गोटे चली रुक्मणी मैया संगे पार्वती मैया के पूजा करे के लिए। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश चंद चकोरी, जय गौरी माँ, जय गौरी माँ। प्रेम से गौरी माँ, जय गौरी माँ। ओ जय गजबदन भव भव विभव पराभव कारिणी विश्व विमोहिनी स्वबस बिहारी। ओ मोर मनोरथ जानहु नीके, बसहु सदा पुर सब ही के। बड़ा प्रेम से भाव से पार्वती मैया के पूजा केलखिन। अहाँ तऽ गणेश भगवान के जननी छी, हमर विघ्न दूर करू। अहाँ तऽ महादेव के चंद्र चकोरी छी, जहिना अहाँ हुनका संगे रहै छी तहिना हमरो मिलान करा दिअ। अहाँ संपूर्ण विश्व पर शासन करे वाली छी, आदि मध्य अंत से परे छी, अहाँ पर ककरो बस नहीं चलै छै, अहाँ स्वतंत्र छी। पार्वती मैया के मन गदगद भऽ गेलनि और प्रकट भऽ के पार्वती मैया कहि रहल छथिन, ओ नारद बचन सदा सूची साचा, सोभड़ मिले जाहि मन राजा। पार्वती मैया अपन गर्दन के फूल के हार उतार के रुक्मणी मैया के पहरा दिलखिन। विनय प्रेम बस भई भवानी, खसी मारी मूरत मुस्कानी। जय गौरी माँ तेरी जय गौरी माँ, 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 जय गौरी माँ तेरी जय गौरी माँ। बोली प्रेम से गिरिराज कुमारी की जय हो, पार्वती महारानी की जय हो। बड़ा प्रेम भाव से पूजा केलखिन। पूजा कला के उपरांत रुक्मणी मैया के मन में संदेह भऽ गेलनि जे कहीं श्याम सुंदर कन्हैया नहीं एतै तऽ कहीं हम एतऽ एहिना नहीं ठाढ़ रहि जाए। फेर मन में भाव एलनि जे हम तो एहन पवित्र नहीं छी, हमर तो ओते पुण्य नहीं है जे श्याम सुंदर कन्हैया से कतौ हमर विवाह हुए, हमरा सनक व्यक्ति कतौ पुकार ओ सुनथिन। ई दीन भाव भेलै, विनम्र भाव भेलै। भगवान से लोग के हमर सुनथिन भगवान, हम तो एहन नहीं छी। ई जाके कहलखिन कि तुरंत रथ के गड़गड़ाहट भगवान शंख पर ध्वनि दे, ई चोर के ने वृंदावन में छोड़ दिलो, अब चोरी ने सीना चोरी। और महाराज ओहि शंख पर में उद्घोष करे। रुक्मणी मैया के हाथ पकड़ के सीधे रथ पर विराजमान कऽ लेलखिन। चतुरंगनी सेना चारू दिस घेर लेलकनि भगवान के, लेकिन भगवान के किछु नहीं करऽ पड़लनि। जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। बिना तीर धनुष चलेने, बिना तलवार चलेने, एक मंद मुस्कान से भगवान सबके अस्त्र शस्त्र काटि देलखिन। भगवान के विश्व मोहनी जादू छनि हंसी में, भगवान मुस्कुरा देलखिन। आ भगवान के मुस्काने से सबटा काज में रास्ता छोड़ि देलकै। कहलकै खाली करो, ई जोड़ी सुपर डुपर हिट है, यह जोड़ी बढ़िया छै, शिशपाल संगे बियाह बढ़िया नहीं हेतै। सबके हाथ से अस्त्र शस्त्र खसि पड़लनि भगवान के देख। भगवान लऽ के विदा भेलखिन। शिशपाल आयल छथि बियाह करै लए बरियाती के लऽ कऽ। पता चललनि जखन तऽ मिर्गी लागि गेलै, बियाह नहि भेल, हमर एते खर्चा केलहुँ। लेकिन रुक्मणी के भाय के बड़ा क्रोध हलनि और ओ शपथ केलथि बीच सभा में, यदि हमरा अपन बहिन के नहीं आनल है तो वापस नगर नहीं आयब, मुंह नहीं देखायब ककरो। भगवान संगे भयंकर युद्ध भऽ गेलनि और युद्ध में भगवान समस्त अस्त्र शस्त्र के काटि देलखिन। आग्नेय अस्त्र तऽ आग्नेय अस्त्र, ब्रह्मास्त्र तऽ ब्रह्मास्त्र। आ जखन ओकर समस्त अस्त्र शस्त्र कटि गेलै तऽ भगवान सुदर्शन जी के आदेश केलखिन, पहिले मारू एकरा, गर्दन उड़ाओ। एहि छथिन के भगवान के सार छथिन, सार के लोग मारते हैं। रुक्मणी जी चरण पकड़ लेलखिन, योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते हंतुम नारहसि कल्याण भ्रातरम में महाभुज। हे महाभुज, हे देवो के देव, हे द्वारकाधीश सरकार, अहाँके हम चरण में पड़ल अहाँके दासी छी। हमर एकेटा अहाँ से इच्छा है, एकेटा आशा है, हमर भैया के छोड़ दियौ, हमर भैया के नहीं मारियो। हंतुम नारहस कल्याण, हमर भैया के नहीं मारियो। भगवान कहलखिन से किया? तो हिनका हाथ पर हम राखी बन्ने छियै। राखी मने की होइ छै? रक्षा। राखी मने रक्षा सूत्र छियै। हमर भैया के आयु बढ़े, हमर भैया के विद्या बढ़े, हमर भैया के धन बढ़े, एहि कामना से बोहिन अपना भैया के हाथ पर में राखी रक्षा सूत्र छियै जे हमर भैया की सदैव रक्षा करें। हमरा सामने में हमर भैया के नहीं मारियो। भगवान के दया लग गेलनि। सोचे छथि टटका टटकी तऽ बियाह है तऽ पहिलुके बेर कनिया के गप नहि मानबै तऽ हमर की गप मानत। कहलखिन चलू अहाँके इच्छा पूरा केलहुँ हम, लेकिन एक शर्त पर छोड़ब। इच्छे तऽ सारे हमर, तैं आधा केस काटि देलखिन भगवान, आधा मोछ काटि देलखिन, आधा दाढ़ी काटि देलखिन, तखन जाके ओकरा छोड़लखिन। बेचाराके बड लाज भेलै जे आबी आधा मोछ आधा दाढ़ी लऽ के जे जायब हम तऽ कहीं कुकुर नहि दौड़ जाय देह पर। तैं बेचारा ओकरा पूरा कटवा के फेर से अपन एकटा अलग से गाम बना के रहऽ लागल, लेकिन अपना नगर नहि गेल। रुक्मणी जी के लऽ के एलखिन द्वारकापुरी में। समस्त देवता सब उपस्थित छथि, ब्रह्मादिक देवतागण सब। तदा महोत्सवो नृणाम यदुपुरियाम गृहे गृहे, घरे घरे आनंद के उत्सव मनायल जा लगले महाराज। घरे घरे शहनाई बाजि रहल छै, घरे घरे मृदंग बाजि रहल है, घरे घरे उत्सव भऽ रहल है। समस्त देवता सब एलखिन हैं ओहि विवाह के देखे के लेल। और महाराज घरे घरे सब सज धज के विदा भेलखिन भगवान के विवाह उत्सव के देखे के लेल। सुंदर दिव्य मंडप के निर्माण कयल गेलै, विश्वकर्मा जी आबि के निर्माण केलखिन हैं। रुक्मणी जी के दुल्हन जकाँ सजा सजा के सुंदर सजा देलखिन। सरस्वती महारानी, पार्वती महारानी एलखिन सजबै के लेल। देवता के पत्नी सब एलखिन आ सखी बन के भगवान से मजाक करै छथिन। बड़ा प्रेम से अर्चन परिछन सहित भगवान के विवाह उत्सव भऽ रहल छै। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की बोल, प्रेम से वृंदावन बिहारी लाल की। और सब गोटे भगवान के विवाह उत्सव के मनाबी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तू मेरा यार है, मेरा दिलदार है, तू मेरा यार है, मेरा दिलदार है। क्यों रे काली कमली वाला मेरा यार है, यार है, यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। मोहन तू दिलदार है। रंजीत जी, मेरा यार है, यार है, मेरे मन का पहले वो छोड़ो छोड़ो। यानी प्रेम से हाथ उठा दो। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाओ बस अब यही तराना। आओ बस अब यही तराना, आओ बस अब यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाओ बस अब यही तराना। आओ बस अब यही तराना, आओ बस अब यही तराना। श्याम सलोने तू मेरा रिजवार है, श्याम सलोने तू मेरा रिजवार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए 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 काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार। ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। क्या बात? जय जय हरि बोल। ओ तू मेरा मैं तेरा प्यारे, यह जीवन अब तेरे सहारे। ये जीवन अब तेरे हवाले, ये जीवन अब तेरे हवाले। तू मेरा मैं तेरा प्यारे, ये जीवन अब तेरे सहारे। ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे हवाले। तेरे हाथ इस जीवन की पतवार है, वार है, तेरे हाथ इस जीवन की पतवार है। वार है, मेरे मन का मोहन तू दिलदार। ओ ओ काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा। ओ तेरे हर वादे पे मुझे एतबार है, तेरे हर वादे पे मुझे एतबार है। तेरे मन का मोहन तू दिलदार, खाली कमली वाला मेरा यार है, यार है। मोहन तू दिलदार है, तू मेरा यार है, तेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए काली कमली वाला मेरा यार, तेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ खाली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ तुझको अपना मान लिया है, यह जीवन तेरे नाम किया है। ये जीवन तेरे नाम किया है, ये जीवन तेरे नाम किया है। तुझको अपना मान लिया है, ये जीवन तेरे नाम किया है। ये जीवन तेरे नाम किया है, ये जीवन तेरे नाम किया है। चित्र विचित्र को बस तुमसे ही प्यार है, प्यार है, चित्र विचित्र को बस तुमसे ही प्यार प्यार है, प्यार है। तेरे मन का मोहन तू दिलदार, खाली कमली वाला मेरा यार है, यार है। सामने हाथ ऊपर करो प्रेम से, आगू से पाछू तक। ओ तू मेरा यार है, मेरा दिलदार है। एवरीबॉडी मेरा यार है, मेरा दिलदार है। ओ तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए ओए काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ खाली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। सिर मोर का, मेरे चित चोर का। दुने ना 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 ना, दुने ना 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 ना, दुने ना सरकार के कटीले कटार के। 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 मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। दुने ना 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 ना। कनी सब गोटे हाथ ऊपर करूं प्रेम से। हड़बड़ी नहीं छै अहाँ सबके, रास्ता कठिन छै, ए चरहुआ के चक्कर में कहीं माताजी जकाँ ठेहुन तेहुन नहीं तोड़ ले। दुने ना सरकार के ई को बाकी है छन दोस्त के कटीले है कटार के। दुने ना सरकार के कटीले है कटार के। कमल लजाए तेरी होठों को देख के, कमल लजाए तेरे नैनों को देख के, कमल लजाए तेरी नैनों की रेख पे। सब गोटे। दो नैना नैना नैना, अहूँ सब सब गोटे कहियो तो प्रेम से, यानी जोर से। दो नैना नैना नैना, दो नैना सरकार के कटीले कटार के। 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 जय राधे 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 श्याम मिला दे राधे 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 बरसाने में राधे राधे मोरकुटी में राधे राधे गोवर्धन में राधे राधे वृंदावन में राधे राधे गोवर्धन में राधे राधे राम कुंड पे राधे राधे राधा कुंड पे राधे राधे रावत कुंड पे राधे राधे उद्धव कुंड पे राधे राधे रुद्र कुंड पे राधे राधे जय राधे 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 बंसी बट पे राधे राधे यमुना तट पे राधे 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 बरसाने वाली राधे राधे हमारी प्यारी तुम्हारी प्यारी की प्यारी ओ प्यारी प्यारी वृंदावन दुलारी राधे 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 नैना सरकार के कटीले कटार के। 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 दो नैना सरकार के कटीले हैं कटार के। यानी प्रेम से ताली बजा दी हम सब गोटे कलाकार के लेल, के भगवान के लेल। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ सब सब गोटे से प्रार्थना है जो बीच में चढ़ुआ नहीं चढ़ेबियो, ई दुखो लागे आ कहीं पैर तैर हुइस गेल तो फिर लेनी के देनी भ जात। चढ़ेबै 10 टका आ ठेहुन पुरतै तऽ खर्च हेतै 5000, तो किया बेकारक खर्च करब। ताहि दुआरे सबसे प्रार्थना है कि कथा जखन पूर्ण भ जाए तखने ओतऽ सँ क्या मानते। चलू बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हो। समय अयला पर रुक्मणी मैया के कोख से कामदेव के जन्म भेलनि। ई कामदेव प्रद्युम्न जी महाराज छथि जे शंबरासुर के वध कऽ के और अपन पत्नी रति के ओतऽ से आनि के वापस द्वारकाधीश सरकार के संग एलखिन हँ द्वारकापुरी में। एहि तरह भगवान के प्रथम विवाह भेलनि। दोसर विवाह में भगवान के कलंक लगलनि हँ सेमंतक मणि के, सत्राजित के जे सेमंतक मणि छनि हुनकर भाय प्रसेनजीत के सिंह मारि देने रहथिन जंगल में। भगवान के जखन कलंक लगलनि तो भगवान खोज करे लए गेलखिन तो जामवंत जी महाराज से भगवान के 18 दिन तक युद्ध भेलनि बड़ा भयंकर। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। 28 दिन तक भगवान के युद्ध भेलनि और युद्ध में भगवान जामवंत जी के परास्त कऽ के जामवंत जी के बेटी जामवती से भगवान विवाह कऽ के समन्तक मणि आनि के सत्राजित के भेंट कऽ देलखिन हँ। अहाँ सबके बड चलती है हड़बड़ी है तो चलू हम हड़बड़िए में कथा सुना दै छी अहाँ सबके, किया बेसी काल दिक्कत हैत। हमरा सबके तऽ एहने श्रोता चाही। हमसब तऽ कखनो काल के होइत रहिए अपनो आपके जे हमसब मूर्ख नहि तऽ छी जे एतुक्का समाज के लेल हमसब कंठ अनेरो फाड़ै छी बेकार में। जेहने श्रोता तेहने कथा सुनियो प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। आ जेहन श्रोता तेहन कथा। भगवान जामवती से विवाह केलनि, समन्तक मणि आनि के सत्राजित के देलखिन। सत्राजित के पश्चाताप भेलनि तऽ अपन बेटी सत्यभामा के विवाह भगवान से करा देलखिन। भगवान के विवाह 3 टा भऽ गेलनि। भगवान एलथि एक बेर इंद्रप्रस्थ घूमै के लेल। अर्जुन युधिष्ठिर जी महाराज के भेंट केलखिन। एकदा पांडवान द्रष्टुम प्रतीतान पुरुषोत्तम इंद्रप्रस्थम गतः श्रीमान युधानादिभिर्वृतः। भगवान इंद्रप्रस्थ एलथि, जमुना नदी कात में एकटा देवी के देखलखिन तपस्या करैत। अर्जुन जाके पूछलखिन अहाँ के छी? तऽ हम जमुना छी। की करै छी? तऽ भगवान कृष्ण के पति रूप में प्राप्त होय के लेल तपस्या कऽ रहल छी। कहलखिन अहाँके तपस्या पूर्ण भऽ गेल, भगवान कृष्ण आबि गेल छै। जमुना जी से बियाह भऽ गेलनि भगवान के। बोली प्रेम से जमुना महारानी की जय हो। एहि तरह भगवान के 4 गो विवाह भेलनि। 5म विवाह भगवान के मध्य प्रदेश उज्जैन के राजकुमारी मित्रविंदा से भेलनि। 6म विवाह भगवान के अयोध्या के राजकुमारी नागनी जीती से भेलनि। 7म विवाह भगवान के केके नरेश के बेटी भद्रा से भेलनि। और 8म विवाह भगवान के लक्ष्मणा जी से भेलनि। ई अष्ट पटरानी छथिन भगवान के। ई 8 अष्ट प्रकृति छथिन जे भगवान के सेवा करे लेलखिन। केओ अग्नि तत्व छथिन, केओ जल तत्व छथिन, केओ भूमि तत्व छथिन, केओ आकाश तत्व छथिन, केओ महाराज वायु तत्व छथिन। एहि तरह सब प्रकृति भगवान के सेवा करे लेलखिन। पृथ्वी के बेटा छथिन भौमासुर, जकरा नरकासुर सेहो कहल जाइ छै। 16,100 राजकुमारी के कैद कऽ के रखने छनि। भगवान के पता चललनि तऽ भगवान सुदर्शन चक्र से ओकर वध कऽ देलखिन भौमासुर के। 16,100 राजकुमारी के बंदी गृह से मुक्त केलखिन। 16,100 राजकुमारी भगवान के चरण पर खसि पड़लखिन। जैसे बढ़िया तो हम बंदिए गृह में रही, कियाकि आब यदि हम समाज में जायब तो लोग हमरा कलंक देत। एते दिन तो लोग बुझै छलै मरि गेलै हमर बेटी, लेकिन आब यदि हम अपना बाप के एहिठमा जेबै तऽ कहतै कतऽ से आबि गेली, ई सब बड़े भने अपन मरल छलै। कियाकि जेबै तऽ लोग कलंक देतै, देखियौ राक्षस लग में एते दिन रहे, ओ बेटी आब घर में आबि गेल छै। समाज में नाना तरह के लोग कलंक देतै, केओ हमरा से ब्याह नहि करत। भगवान कहलखिन कोनो बात नहि, समाज ऐसा अहाँके कलंक नहि देत और समाजक व्यक्ति अहाँ से विवाह नहीं करत तो हम अहाँ से विवाह करे ले तैयार छी। भगवान 16,100 राजकुमारी के संग विवाह केलखिन, 16,100 रूप धारण कऽ के। तब अहाँ सोचियो जे भगवान ऐश करे ले, मौज करे ले, पिकनिक मनबे ले बियाह केलखिन, इस समाज के इज्जत के रक्षा करे के लेल भगवान विवाह केलखिन से हमरा कहू तो भगवान से पैघ इज्जत के रक्षा के कऽ सकै छै। दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। भगवान से पैघ इज्जत रक्षा करे वाला कियो नहीं। भगवान के विवाह भऽ गेलनि 16,108, प्रत्येक पत्नी के कोख से 10-10 टा बेटा भेलनि भगवान के। और द्वारकापुरी में एतेक संख्या बढ़ि गेलै महाराज जे 3,88,00,000 केवल गुरुजी छथिन बच्चा सबके पढ़बै के लेल। आब अनुमान लगा लियौ जे द्वारकापुरी के जनसंख्या कतेक छै, जतऽ 3,88,00,000 केवल मास्टर साहेब छै, बौआ सब कतेक हेथिन, स्कूल कतेक हेतै, घर परिवार कतेक हेतै। भगवान एहि तरह अनेक लीला केलखिन हैं। भगवान के पौत्र भेलनि अनिरुद्ध, अनिरुद्ध जी के विवाह बाणासुर के बेटी से भेलनि, जाहिके लेल भयंकर मारि भऽ गेलै। बाणासुर के भगवान 996 टा गट्टा काटि देलखिन हैं, 1000 गट्टा रहे ओकरा। महादेव कहलखिन आब छोड़ि दियौ, हमर भक्त छी, तो भगवान छोड़ि देलखिन एक शर्त पर में, एक कैलाश पर्वत के त्याग नहीं करता। राजा नृग गिरगिट बन के द्वारकापुरी में रहत, भगवान हुनको उद्धार केलखिन हैं। रुक्मणी के भाय जे छथिन रुक्मी, अपन पोती से भगवान के पोता के बियाह करेलकनि, लेकिन लगलनि गरियावा बलराम जी के, तो भगवान ओते अपन हर लऽ के ठोकि देलखिन। तऽ रुक्मी के भाय सेहो ओतऽ मारल गेलखिन महाराज। भगवान सुखपूर्वक द्वारकापुरी में रहि रहल छथि। बलराम जी गेलखिन वृंदावन के यात्रा केलखिन। एहि बीच में पौंड्रक नाम के एकटा राजा महादेव के तपस्या कऽ के महादेव के कहलखिन हमरा कृष्ण सनक मुंह दिया। किनकर मुंह दिया? अरे भगवान जो अपना मुंह दिले ते में संतोष करू न भाई। अपन मुंह खूब सुंदर होइ छै, लेकिन दोसर मुंह के हम नकल करऽ लगै छियै तऽ देखबै मुंह कान पर में बड़ेरी सब उगऽ लगै छै, घास फूस उगि जायत। दोसर के नकल करब तऽ मुंह कान खराब भऽ जाय। भगवान अहाँके जे देलथि हैं, नेचुरल कलर देलथि हैं, ओकरा सहेज के राखू, पवित्रता पूर्वक राखू। आ ई टीवी सब में जे देखबै छियै 15 दिन फेयर लवली लगाओ गोरा तन पाओ, एहि सब चक्कर में नहि जाओ, जेहो मुंह कान है सेहो बर्बाद भऽ जायत। भगवान जे दिले ताहिमे संतोष करू। बोले प्रेम से राधे राधे। राधे राधे। पौंड्रक नाम के राजा भगवान के पत्र लिखलखिन जे असली कृष्ण हम छी, कियाकि मुंह तऽ दऽ देलखिन महादेव, मुंह न भऽ गेल चालि के दऽ दे, संस्कार के दऽ दे। दोसर के नकल करे के लेल पूरा अकल चाही ने। भगवान वध कऽ देलखिन पौंड्रक के, जे संगी साथी रहे सबके मारि देलखिन। द्विविध नाम के बानर, काशी नरेश, दंतवक्त्र नामक राक्षस, विदुरथ नामक राक्षस, बिलवल नामक राक्षस, जे जे एलै सबके भगवान मारे मारने गेलखिन। अब बच गला महाराज जरासंध जी महाराज, जिनका कैद में हजारों राजा। भगवान भीम के संगे 18 दिन तक युद्ध करा के ओकरा वध करवा देलखिन। आ जतेक राजा रहे तकरा मुक्त केलखिन। सब गोटे आबि के भगवान के स्तुति करै छै। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। भगवान कहलखिन अहाँ सब पर प्रसन्न छी। युधिष्ठिर जी महाराज के समर्थन दियौन। राजसु यज्ञ के तैयारी भेलै। सुषपाल के खराब लागि गेलै। जे कहू तऽ ई राजसु यज्ञ में पहिले कृष्ण के किया पूजा भेलै? भगवान के गरियाबऽ लगलै, अंधुन गारि पढ़लकै। भगवान मौसी के वचन देने रहथिन जे 100 तक हम हिनकर जान छोड़ि सकै छी, लेकिन 100 के बाद नहि। जाकि 100 गारि पुरलै, सुदर्शन चक्र गर्दन उड़ा देलखिन महाराज। सुषपाल के परम पद भेटलनि। पांचों पांडव इंद्रप्रस्थ में सुख करै छै, लेकिन दुर्योधन के जलन भऽ गेलै। जुआ खला के जबरदस्ती शकुनी के हाथे छल करा के पांचों पांडव के बंद दऽ देलखिन। द्रौपदी के चीर हरण भेलै। और जखन 12 वर्ष के वनवास, 1 वर्ष अज्ञात वर्ष भोग कऽ के एलै तऽ कहलखिन आबो तऽ हमर संपत्ति दिअ। तऽ कहलखिन सूचिकाग्रेण दातव्यम बिना युद्धेन केशव, बिना युद्ध के किछु नहि भेटत। भगवान कहलखिन ठीक छै। भयंकर महाभारत संग्राम, भगवान बिना अस्त्र शस्त्र उठेने महाभारत में पांचों पांडव के विजय श्री प्रदान कऽ देलखिन हैं। आब भगवान सोचै छै जे संसार के सबटा पाप तऽ नष्ट भऽ गेलै, किछु चीज तऽ हमरा अपनो घर में। यदुवंशी के एतेक सेना छै महाराज, एतेक संख्या छै जे भगवान चाहे छै जे अपने रहैत सबटा के समेट के लऽ के चलि जाय, नहि तऽ दुनिया के उजाड़ि देतै ई सब, कियाकि संख्या बड्ड छै। वर्तमान समय में जकरे बेसी संख्या वएह शासन करते समाज पर में। ताहि दुआरे किछु संप्रदाय के व्यक्ति अपन किछु नहि करैए, केवल संख्या बढ़ा रहल है। नहि ओकरा पढ़ै लिखै से मतलब छै, नहि ओकरा संस्कार से मतलब छै, नहि ओकरा आहार विहार से मतलब छै। जाति बढ़ाओ, समाज पर शासन करो। हम सब बेवकूफ छी। हम सब हम दो हमारे दो के चक्कर में पड़ल छी। ओहोमे आब एक पर आबि गेलै महाराज। कनी दिन में ओहो कहते आब हटाओ भाई एकरा। हैं लव रिलेशनशिप आबि गेलै हैं समाज में, लिविंग रिलेशनशिप। पहले से महाराज हम रिलेशनशिप में छी, बाद में देखबै बियाह करब तरब से सब समाज में आबि गेलै महाराज। अब वएह विषय में बाजि देलखिन महात्मा जी सब तऽ चारू दिस से जनानी सब शूर्पणखा सब हो हल्ला केने किया बजलखिन, ठेका पटा देने छनि लोग। देख लियौ महाराज समाज के दशा छै। महात्मा सब नहि बाजि सकै छथि। बोले प्रेम से राधे राधे। राधे राधे। तो भगवान अब द्वारकापुरी में छथि, सोचै छथि हम केना एकरा सबके लऽ के चली। तो भगवान बहाना बनेलखिन ब्राह्मण सबके श्राप, आ ओहि श्राप से यदुवंशी के विनाश भऽ गेलनि। ब्राह्मण गण के श्राप के कारण समस्त यदुवंशी के विनाश भेलनि। राजन परीक्षित प्रश्न करै छथिन, भगवन यानि चान्यानि मुकुन्दस्य महात्मनः वीर्याणि अनंत वीर्यस्य श्रोतुमिच्छामहे प्रभो। अहाँ तऽ कथा कहैत कहैत द्वारकापुरी चलि गेलियै, लेकिन भगवान के परम भक्त सुदामा जी के कथा हमरा नहि सुनेलहुँ। सुदामा जी के कथा सुनो। सुदामा जी तऽ सुदामे जी छथि। सुदामा जी सनक दुनिया में के भऽ सकैए, जिनकर जीवन के उद्देश्य छनि भगवान के भजन, जीवन के लक्ष्य छनि भगवान के नाम जप, संसारक संपत्ति के जमा केनाइ हुनकर लक्ष्य नहि छियै। ताहि दुआरे अगर प्राप्तो होइ छनि तऽ सुदामा जी ओकरा लुटा दै छथिन, और यदि केओ दै लए अबै छनि तऽ आइए तक के लेल मांगै छथि, काल्हि तक के लेल नहि। केओ जे पारस दै छनि तऽ कहै छथिन हमरा आइए तक के दिअ, काल्हि के कोन ठिकाना छै, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। सुदामा जी के जीवन में भजन छनि, भक्ति छनि, सदाचार छनि, संस्कार छनि। सुदामा जी के वर्णन केलखिन सुखदेव जी महाराज। कृष्णस्यासीत् सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः। अब एहिसँ पैघ बात की भऽ सकैए जो भगवान हुनकर परम मित्र छथिन। एहिसँ पैघ धन हेतै यौ? हमारो धन राधा श्री राधा, हमर धन भगवान छियै, हमर मित्र भगवान छिया, एहिसँ पैघ बात हेतै? ई नहि कहलखिन जे सुदामा जी, सुदामा जी के मित्र कृष्ण, सुदामा जी कृष्णक मित्र छथिन से नहि, कृष्ण मित्र छथिन सुदामा के। लेकिन पत्नी के बार बार कहला पर सुदामा जी के इच्छा नहीं छै, लेकिन धिया पुता लग तो स्त्री विवश भऽ जाइ छै। बच्चा के दर्द नहीं देखल गेलनि सुशीला के, तऽ निरो अनुरोध केलखिन, निहोरा केलखिन, एक बेर चलि जाओ द्वारकापुरी, हमरा पता है हमर जीवन दशा बदलि जायत। सुदामा जी 4 मुट्ठी चौर जे मांगि कऽ अनने रहथिन, याचित्वा चतुरो मुष्टिन विप्राण पृथुक तंडुला, ओ लऽ कऽ भगवान लेल गेलखिन। कहैके तात्पर्य ई छै जे अहाँके जएह सामर्थ्य है ने, वह वस्तु प्रेम से जे अहाँके ईमानदारी से प्राप्त है, वह वस्तु भगवान को प्रेम से जाकर भोग लगेबियो। अपना काज में ईमानदार रहू, प्रेम से भगवान को भोग लगाओ, देखियो भगवान कराने स्वीकार करथिन। अहाँके अपना वस्तु नहीं है, दोसर से जाकर चोरा के इनके भगवान के देबै। जेना आइ काल्हि फूलक गाछ लोग नहीं रोपै छै आ दोसर के रहऽ नहीं दै छै, अपने रोपते नहीं आ दोसर के रहऽ नहीं देबै। गायरो सुनि रहल छै, लेकिन निर्लज भऽ गेल छै लोग, कठोर भऽ गेल छै लोग, ओकरा तकरो डर नहीं छै। अरे भाई कम से कम कहि तऽ दियौ, अहाँके घर अहाँके गाछ में तोड़ै छी तऽ सेहो नहि, तऽ डायरो तारो तोड़ि कऽ लऽ कऽ चलि जेतै आ से जेतनि भगवान के दै लए। शास्त्र में लिख देलखिन है पद्म पुराण में। अच्छा, जिनका गाछ रहे से सब गारि तारि नहीं पढ़ियो भाई। अहाँके बड़ा सुंदर बात कहि रहल छी, अहाँके बड़ नीक लागत है। पद्म पुराण में देलखिन है जे हमर मान लिअ खेत है, केओ अपन ओहिमे से निकालि के भगवान के देलकनि तो पुण्य ओकरा प्राप्त नहीं हेतै, जकर खेत रहतै तकरे पुण्य प्राप्त हेतै, जकर फूल तकरे पुण्य। अगर केओ फूल तोड़े ने तो बुझबै कोनो बात नहीं, हमरे काज करै लए जा रहल छै, हमरे काज। शास्त्र में लिख देलखिन है स्पष्ट रूप से, जकर परिश्रम कैल रहते, जकर ओ वस्तु रहते, तकरे भाग में जेतै ने। जेना खेत कखन सर्वे भऽ रहल छै जमीन के, तऽ जकरा लग में कागज तकरे ने खेत, आ जकर कागज नहीं। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। 4 मुट्ठी चाउर लऽ के गेलखिन है भगवान लग में, आ जखन भगवान देखलखिन है, शीश पगान जगातन में, पगान जगातन में, प्रभु जाने को आही बसे के ही ग्रामा, को आही बसे के ही ग्रामा। धोती 25 लची दुपटी अरु आए उपान को नहीं समा। धोती 25 लची दुपटी अरु आए उपान नहीं श्यामा। द्वार खड़ो द्विज दुर्बल एक रहियो चकी सो वसुधा अभिरामा। पूछत दयाल को धाम बतावत अपने नाम सुदामा। पूछत दीन दयाल को धाम बतावत अपने नाम सुदामा। देखा द्वार सुदाम ही आवा, अति अनुराग हृदय तब छा। भगवान दौड़ गेलखिन है, हृदय से लगेलखिन सुदामा जी के। ऐसे बिहाल विवाहन से पुनि कंटक जाल लगे पुनि जोय। सुदामा जी के भरि पांच पकड़ के भगवान अपना पलंग पर बैसा के चरण धोवा लगलखिन है। से जे चरण धोई के लेल जे गंगाजल मंगेलखिन ओहिना रहि गेलै, पैर जे पकड़लखिन तऽ हाथ में खून भरि गेलनि सुदामा जी। कियाकि पैर में एते बगोरा काट गरल रहनि, एक तऽ बेमा फाटल रहनि। ऐसे बिहाल विवायन से पुनि कंटक जाल लगे पुनि जोए। हाय महा दुख पायो सखा, तुम आए इते न किते दिन खोए। सुदामा जी के दशा के देख के भगवान के आँखि से नोर बह लगले। देख सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। पानी परात को हाथ छुओ नहीं, नैनन के जल से पग धोए। केहन भक्ति कैल छनि हुनकर से देखियो, जे भगवान द्वारकाधीश सरकार हुनकर चरण के धो रहल छथिन आँखक नोर से। आ लोग कहै छै सुदामा जी दोसर के हक खा गेलखिन, ताहि दुआरे दरिद्रता भेट गेलनि। आइ काल्हि नेता सब लाखक लाख घोटाला कऽ लै छै, एकोटा कहाँ भऽ रहल छै दरिद्र देखाउ तऽ। अरबक अरब रुपया लऽ के ललित मोदी भागि गेलै महाराज, विजय माल्या भागि गेलै। आइ तक सुनलियै दरिद्र भऽ गेलै, ऐश मौज कऽ रहल छै महाराज। और एक मुट्ठी चना चबेना कियो खा लेते, अपना सब एहिठमा तऽ लोग धान के धान कुटनी होइत रहै छलै थ्रेसर मशीन पर मे, तो कते फका लोग चाउर खा लै छलै, बासमती चाउर। ककरा आंगन के धान चोरा के लोग मुरही नहीं लेने है, ककरा लतामा गाछ से लोग लताम नहीं तोड़ने है, जामुन से जामुन नहीं तोड़। कैटा दरिद्र देख रहल छै से हमरा देखाओ। सुदामा जी दरिद्र भऽ जेथिन। सुदामा जी दरिद्रता स्वीकार केने छथिन, कियाकि हुनका बुझल छनि इएह में भगवान हमरा भेटता, सुख में भगवान नहीं भेटै छै। जो सुख होबे राम भजन में सो सुख नाही अमीरी में, मन लागो मेरो यार फकीरी में। फकीरी में। हम सुख बटोर रहल छी तऽ भगवान दूर जा रहल छै। सुदामा जी दुख बटोर के रखलखिन तऽ भगवान लग आबि गेलखिन। कुंती कहलखिन दुख चाही, सुदामा जी कहलखिन दुख चाही, पांचों पांडव कहलखिन दुख चाही, तैं भगवान भेटलखिन। हमरा अहाँके भगवान से नहीं मतलब है, उतनी काल मतलब है जावे तक सुख देता तखने तक, नहीं तो कट्टीस। सुखदेव तखन तो दोस्ती, नहीं तो भगवान काल से कट्टीस, हाँ से संबंध नहीं। स्वीकार करियो की चाही, लेकिन कलयुग के प्राणी के तो छूट दिलखिन भगवान। हाँ सुखो में छी तो ठीक छे, लेकिन हमर भजन करे तो अहाँके हम नहीं छोड़ब। ए कलयुग के प्राणी के लिए कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर ऐसे भाग की हेतै महाराज। भगवान सुदामा जी के भव्य स्वागत केलखिन है। प्रातः काल सुदामा जी जाय लगलखिन, भगवान किछु नहीं दिलखिन है, लेकिन पीठ पाछू द्वारकापुरी से नमहर द्वारकापुरी सुदामापुरी के निर्माण भगवान करा दिलखिन। जे संतोष करते जीवन में तकरे प्राप्त हेतै, जे संतोष करै छै हाय हाय करबै तो उतनी भेटत जतेक अहाँके लिस्ट में लिखल है। लेकिन अहाँ भगवान पर समर्पण कऽ देबनि, सरकार अब अहाँके भरोसे छी, अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में, तो सुदामा जी जकाँ सुदामापुरी के निर्माण भऽ जायत, विभीषण जी के लिए लंका के राज भेट जायत, पांचों पांडव के जना हस्तिनापुर भेट गेलनि, तहिना हमरो अहाँके जीवन में प्राप्त है। ताहि दुआरे प्रेम से कहियो राधे राधे। भगवान मूसल के बहाना बना के ब्राह्मणक श्राप के स्वीकार कऽ के यदुवंशी के विनाश कऽ देलखिन हैं। भगवानों के अपना पैर में बाण लगलनि। भगवान जखन जाय लगलखिन हैं तो उद्धव जी के, मैत्रेय जी के, अर्जुन के शिक्षा देलखिन हैं, भागवत के ज्ञान देलखिन हैं। अर्जुन हस्तिनापुर आबि के वज्रनाभ जी के मथुरा के राजा बनेलखिन हैं, परीक्षित जी के हस्तिनापुर के गद्दी देलखिन हैं। और एहि तरह महाराज भगवान अपन लीला के संवरण केलखिन हैं। लेकिन भगवान जखन जाय लगलखिन तो उद्धव जी कहलखिन कलयुग में भक्त अहाँके केना रहता, यदि अहाँ नहीं रहबै तो कलयुग में भक्त के रक्षा के करते, ओ अनाथ भऽ जेतै। तो भगवान कहलखिन, सोचि के भगवान भागवत में प्रवेश केलखिन राधा रानी के लऽ के, और कहलखिन जे भागवत के आश्रय लैत रहतै, जे हमर भजन करैत रहतै, तिनका छोड़ि के हम कतौ नहीं जा सकै छी। ताहि दुआरे एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियाद, तुलसी संगति साधु की हरही कोट अपराध। तैं जखन समय बचे भागवत कथा राम कथा जे प्राप्त हुए सुनैत रहू, नहीं सातों दिन तो एके दिन, नहीं एक दिन तो एको घंटा, नहीं एक घंटा तो कम से कम 10 मिनट जाके सुनो। हाँ देखो सुरेश जी घोघड़िया साहब को सुन लेते, गाम तऽ इएह छियै लेकिन जाके तऽ बैस गेला ओतऽ। तऽ कतौ ने कतौ जै प्रेम छनि तै खींचल ओतऽसँ आबि गेला। ठीक तहिना बहुत गोटे आन ठामसँ आबि कऽ सुनि रहल छी कथाके। तैं अहाँ सबके लेल भगवानसँ प्रार्थना करै छियनि अहाँ सबके जीवनमे सदैव मंगल होइत रहए। अब एहिसँ बेसी आओर हम की दऽ सकै छी अहाँ सबके। व्यासपीठसँ सबके लेल खूब प्रेमसँ राधे राधे। सब गोटे अहिना चकाचक रहिए, अहिना स्वस्थ रहिए। हमर सबके बात तऽ कनि कड़गर होइते छै। एकटा राजा बानर के हाथ में तलवार दऽ देलखिन सुरक्षा कवच के लेल। नाक पर माछी बैसले अहाँके, तऽ माछी के पंखा लग हटेबाक चाही, तलवारे मारि देलकै। तऽ हमरा सब सनक धिया पुता के यदि केओ माइक पकड़ा देतै तऽ तखन तऽ समाजमे लोक सबके हमसब दुत्कारबे करबै भाय। तऽ जे अहाँ सबके कष्ट भेटल हुए ताहिके लेल हमसब क्षमा याचना छी, क्षमा प्रार्थी छी। और आजो कथाके तऽ विश्राम दै छियनि, कथाके तऽ अंत नहि छै। एहि कथाके बाद महाकथा प्रारंभ हेतै। तऽ और लोकके प्रतीक्षा रहै छै अहाँके जल्दीसँ ओहो एकरा बंद करियौ, अब जल्दीसँ ओहो। तऽ ठीके बात छै भाय, ककरो अवरोध किया करबै, सबके अलग अलग कस्टमर छै भाय। हाँ, सब चीजके अलग अलग छै, सबके अपन अपन पसंद छै। मन जाहि राच मिलही सो बरु सहज सुंदर साबरु। जकरा मन के जेहन भावना जेहन कामना, ताहि दुआरे ककरो अवरोध नहि करबाक चाही। आजो कथा के ते विश्राम दै छियनि। हमरा सबके द्वारा जिनका किनको कष्ट पहुँचल हुए तऽ हम प्रयास करब आब दोबारा कष्ट अहाँ सबके नहि हुए। एहि भावनाके संग आजो कथा के विश्राम करैत और सब गोटे हाथ जोड़ि के भागवत के अंतिम श्लोक के उच्चारण करी, जे पाठ कला से भागवत के संपूर्ण कथा के से भगवान फल प्रदान कऽ दै छै। सब गोटे अपन अपन हाथ जोड़ ली। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुख समनः, प्रणामो दुख शमनः, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम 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 राधे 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 राधे। कृष्णाय वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। प्रेम से कहो वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधा रानी सरकार की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। गौरी शंकर भगवान की जय हो। आयोजक समिति की जय हो। जन्माष्टमी महामहोत्सव की जय हो। टटवार बिसौल ग्राम की जय हो। सकल श्रोता समाज की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय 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 श्री राम श्याम नाम महाराज की जय। अंत में आयोजक समिति के हम सब सब गोटे पूरा परिवार दिस से बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे हमरा सबके एतेक सुंदर समय देलथि, हमरा सबके अवसर देलथि। ताहि दुआरे सब गोटे आयोजक समिति के लिए एक बेर ताली बजा के सब गोटे हुनकर स्वागत करियौन। अहिना ई सब तन मन धन से भगवान के कथा कीर्तन भगवान के यज्ञ में अपना मन के लगाबैत अपना समाज से भगवान व्यासपीठ से यह प्रार्थना करै छियनि जे हरदम समाज में भागवत कथा कीर्तन होइत रहे, अश्लीलता बंद हुए, समाज में जे अश्लील कार्यक्रम सब होइए तो भगवान प्रेरणा देथिन लोक के जे बुद्धि में ई सब धीरे धीरे बंद हेबाक चाही, कियाकि एहि अश्लील कार्यक्रम से समाज में ककरो फायदा नहीं छै। और यदि अहाँ सबके अश्लील कार्यक्रम नहीं नीक लगैए तो एक बार समर्थन दै के लेल ताली बजा दियौ सब गोटे। यदि समाज में भागवत हेबाक चाही यदि समाज में कीर्तन हेबाक चाही, समाज में पूजा हेबाक चाही, अनुष्ठान हेबाक चाही, समाजक रुपैया के व्यसन और अश्लील कार्यक्रम पर में व्यक्ति खर्च नहीं करे। हे भगवान से प्रार्थना करै छियनि जे हुनका सबके हृदय में सद्बुद्धि भगवान प्रदान करथिन। आज ओ कथा के दिव्य विश्राम और सब गोटे आरती करी भगवान के से आरती करैत सब गोटे प्रसाद अवश्य लऽ लेब, तखने सब गोटे प्रस्थान करबे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, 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 लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा। परम पवित्र नाम सीताराम सीताराम, परम पवित्र नाम सीताराम सीताराम, मधुर मधुर नाम राधे श्याम राधे श्याम, मधुर मधुर नाम सीताराम राधे श्याम। लेके जाना रे, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा, लेके जाना रे हरि का नाम थोड़ा थोड़ा। राधे। श्यामा तेरी आरती कन्हैया तेरी आरती, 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 श्यामा तेरी आरती कन्हैया तेरी आरती। ओ सारा परिवार करेगा कर जोड़ के, सारा संसार करेगा कर जोड़ के, ओ सारा संसार करेगा कर जोड़ के, सारा संसार करेगा कर जोड़ के। ओ मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, और फूलन को हार, और फूलन को हार। करेगा कर जोड़ के, श्यामा तेरी आरती कन्हैया तेरी आरती, सारा परिवार करेगा कर जोड़ के, श्यामा तेरी आरती कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा कर जोड़ के। प्रेम से कहो राधे राधे। प्रेम सहित जो आरती गावे, जो आरती गावे, श्री राधा माधव पद पावे, श्री राधा माधव पद पावे, और करे जय जयकार, और करे जयकार। ओ बाढ़े सुजस अपार, बाढ़े सुजस अपार। करेगा कर जोड़ के, श्यामा तेरी आरती कन्हैया तेरी आरती, सारा संसार करेगा कर जोड़, सारा परिवार करेगा कर जोड़ के, सारा परिवार करेगा कर जोड़ के, सारा संसार करेगा कर जोड़ के, सारा संसार करेगा कर जोड़ के। श्री राधे। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। सर्वारिष्ट शान्तिर्भवतु। ॐ नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वर। एष मन्त्रपुष्पाञ्जलिः सांसद स्ववाहन सपरिवाराय भगवते श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः। श्री राधा कृष्णाभ्याम नमः। नमः पार्वती पतये हर हर महादेव। प्रेम से कहियो राधे राधे।